नमस्कार। पुनः काल्हि के बाद आइ अपना सब एक संगे छी और अजुका जे प्रस्तावित पोथी अइ से अछि गेल सब झाड़ैत अछि पाँखि। मेनका मल्लिक जी के ई कविता संग्रह छनि, चतुरंग प्रकाशन से ई आयल अइ पोथी। काल्हि खन बहुत रास गपशप भेलै जे कविता संग्रह, दीर्घ कविता संग्रह पर। तकर बाद आइ जे से जकरा कविता अपना सब मानै छी, या दीर्घो कविता के अपना सब कविते मानै छी, मुदा सामान्य आकार के जे कविता सब होइया तकर संग्रह अछि गेल सब झाड़ैत अछि पाँखि। मेनका जी मैथिली कवित्री छथि, अपने लोकनि जनैत हेबनि, और हिनका एहिसँ पहिले, एहि पोथीसँ पहिले नेपालीसँ मैथिली अनुवादक दूटा पोथी सेहो प्रकाशित छनि। मेनका जी एखन बेगूसरायमे छथि वा बेगूसरायमे रहै छथि। नाट्यकर्मसँ सेहो जुड़ल छथि, मने नाटक करैत रहली है और रंगकर्मी सेहो छथि। तऽ ई आइके जे हमर लेखिका छथि तिनक ई छोट सन परिचय छलाह। एकर बाद अपने लोकनि के जे हम परिचय कराबी अपन वक्ता सबसँ, ओहिसँ पहिले हम ई बात कही जे ई जे अपने लोकनि कंटिन्यूअस प्रोग्राम देख रहल यऽ, एहि प्रोग्राम मे किछु गोटे हमरा सबके सहयोग करै छथि, से सहयोगी लोकनि के नाम अपने के हम जनतब करी कराबै छी और तकर बाद हम अपन पैनलिस्ट सबसँ अहाँके परिचय पात करायब। तऽ से पहिल जे संग्रह अइ से ये मेरा मन हिंदी कविता संग्रह अइ, डॉक्टर चंद्रमोहन झा जी के लिखल छनि, नवारंभ से आयल ई पोथी। दादी माँ खिस्सा मैथिली बाल कथा संग्रह प्रवीण भारद्वाज जी के लिखल छनि, इहो नवारंभ से आयल। एक मुट्ठी इजोर मैथिली कथा संग्रह डॉक्टर अलका वर्मा के लिखल छनि, इहो नवारंभ से आयल। परफेक्ट क्राइम मैथिली जासूसी उपन्यास है डॉक्टर सुनील आनंद झा के, इहो नवारंभ से पोथी आयल। खोता मैथिली कथा संग्रह है मेजर परमेश्वर झा पहरी के लिखल छनि ई पोथी, इहो नवारंभ से आयल। तऽ जेनाकि हम कहलहुँ जे ई 5टा किताब एहि कार्यक्रमक प्रायोजक है, हम बहुत धन्यवाद ज्ञापित करै छियनि इनका ई पांचो लेखक के लेल, और एहि पांचो किताब के हम शुभकामना दै छी जे खूब बिकाय, खूब लोग पढ़े, खूब लोग एकरा पसंद करे। अब अहाँके हम परिचय कराबी अपने लोकनि के अपन पैनलिस्ट सबसँ। एखन अपने लोकनि स्क्रीन पर देख रहल छी। अहाँ अपने के परिचय करेलहुँ पहिले जे मेनका मल्लिक जी से, आब हम परिचय करबै छी श्री श्याम दरिहरे जी से। श्याम दरिहरे मैथिलीक कवि छथि, मैथिलीक उपन्यासकार छथि, मैथिलीक कथाकार छथि, आ एक आधटा आलेख आलोचना में समीक्षा में सेहो प्रकाशित भेल छनि। तऽ ई हम कहै छी जे श्याम दरिहरे मैथिलीक एकटा लेखक अपना सभक सोझे छथि। दरिहरे सर के जेना अपने लोकनिके जनतब हैत जे दरिहरे सर के पछिला बर्ख साहित्य अकादमी सम्मान सेहो भेटल रहनि, पोथी रहनि बड़की काकी एट हॉटमेल.com। एखन रिटायर्ड छथि, वृत्तिसँ रिटायर से पहिले जे हिनकर काज रहनि से पुलिसक काज रहनि, एसपी भऽ कऽ रिटायर केने रहथिन पुलिससँ, झारखंड सरकारसँ, श्याम दरिहरे। तकर बाद अपना सभक संग छथि एखन रोशन जनकपुरी जी। रोशन जनकपुरी जी के कविता संग्रह एकटा प्रकाशित छनि मैथिलीमे और समय गीत नाम से ओ संग्रह छनि रोशन जनकपुरी जी के। रोशन जनकपुरी जी नेपाल जनकपुर में रहै छथि और अनुवाद सेहो छनि। नेपालक प्रगतिवादी कवि कृष्ण सेन के खंडकाव्य के मैथिली में सेहो अनुवाद केने छथि। विभिन्न पत्रिका पत्रिका आदि सब में सेहो हिनकर लेख सब प्रकाशित होइत रहल है। सम्प्रति जेनाकि कहलहुँ जे रोशन जी एखन जनकपुर में रहै छथि, नेपाल से छथि। ओकरा बाद हमरा सभक संग छथि स्वाति शाकम्भरी। स्वाति जी के एखन तऽ रहै छथि सम्प्रति सिलचर में, मुदा स्वाति जी सहरसा से अबै छथि, सासुर समस्तीपुर छनि, एखन सिलचर में रहि रहल छथि। मैथिली के मैथिली में हिनकर एकटा कविता संग्रह हाले में आयल छलै, हमरा लगैया जे एक वर्ष पहिले हिनकर कविता संग्रह आयल छलै, पूर्वागमन के नाम से साहित्य अकादमी से प्रकाशित छै। स्वाति के मारिते रास सम्मान सब भेटल छनि, जाहिमे काका कालेलकर सम्मान और मैसाम के जे युवा सम्मान है से आदि आदि बहुत रास सम्मान भेटल छनि। ओकर बाद हमरा सभक संगे छथि विनय भूषण जी। विनय भूषण जी पेशा से शिक्षक छथि, कलकत्ता में रहै छथि। संभवतः हिनकर नेटवर्क कमजोर छनि, ताहि दुआरे अपने लोकनि हिनका एखन स्क्रीन पर बेर बेर अबैत जाइत देख रहल छियनि। तऽ विनय भूषण जी शिक्षक छथि, कलकत्ता में रहै छथि, मैथिली कवि छथि, हाल में किछु गजल आदि सब सेहो लिखैत रहला हँ। ई हमर अजुका पैनल छथि। कुल मिला के एखन अपने 6 गोटे के अपने सभक सोझा छी हमसब। आब एहि पोथी पर गप करी। ई पोथी में जेनाकि अपने सबके जनतब दीजिए, पोथी 3 भाग में माने 3 खंड में ई पोथी है। आ एकर जे 3टा खंड है, पहिल खंड समाज से है, दोसर खंड स्त्री से है, आ तेसर खंड प्रेम से है। समाज में 34 टा कविता अइ, स्त्री में 9 टा कविता अइ आ प्रेम में 6 टा कविता अइ। तऽ कुल कविता 49 टा कविता के संग्रह है। एकरा एना बुझल जाय जे समाज में जे स्त्री है तकर जे प्रेम है तकर संग्रह है ई कविता संग्रह। आ एहि संग्रह के तीनू खंड के जहन एकठाम करै छियै तऽ संग्रह बनैया, ओकर नाम होइया गेल सब झारैत अछि पाँखि। पहिले जनतब देलहुँ जे ई चतुरंग प्रकाशन बेगूसराय से प्रकाशित है पोथी। आओ अपना लोकनि आब एहि पोथी पर गप करै छी और पोथी पर गप करैके लेल हम जे प्रथम आमंत्रित करै छियनि, हम श्याम दरिहरे के आमंत्रित करै छियनि जे ओवरऑल सर एहि पोथी पर अपने की विचार छै से अपने एहि पोथी पर कहल जाओ। आ हम पहिलो एपिसोड सबमे निवेदन केने छी, एखन पुनः अपना वक्ता सबके जनतब करबै छियनि जे 2 राउंड में गपशप होइया। आ पहिल राउंड में ओवरऑल विचार पूछै छी, पूरा पूरा पोथी पर अपने की विचारैत छियै से, दोसर राउंड में एहि पर डिबेट होइया, एहि पर गपशप होइया। तऽ पहिल राउंड के अधिकतम समय सीमा 10 मिनट जँ राखल जेतै तऽ सभक लेल सुविधाजनक हेतै। तऽ एहि सब निवेदनक संग हम आमंत्रित करै छियनि श्री श्याम दरिहरे के मेनका मल्लिक जी के पोथी गेल सब झारैत अछि पाँखि पर पूरा पूरी पोथी पर अपन विचार राखै लेल। श्री श्याम दरिहरे। बाजू। जी जी। नवारंभ आ गुंजन श्री के सबसे पहले बहुत बहुत धन्यवाद, अहाँ अवसर देलहुँ। बाकी जे हमर पैनलिस्ट छथि तिनका सबके नमस्कार, और जे सब देख रहल छथि। लेखिका कवित्री जे छथि तिनका 1994 से हम जनै छियनि, जखन ई लिखैत नहि छली। 1994 में हमर पोस्टिंग भेल छल बेगूसराय, आर हिनकर पतिदेव संगे अबैत जाइत रही हिनका एहिठाम, तऽ चाह पियाबैत, पनपियाइ कराबैत, बॉडीगार्ड ड्राइवर सबके। तऽ हुनका पहिले चाहेसँ आर पनपियाइसँ जननाइ शुरू केलियनि। बादमे ई लिखऽ लगलखिन, लिखलखिन सेहो सब सुनैत रहलियनि। आइ एकटा हमरा लगमे किताब अछि, किताब जहन देखै छियै से आ मेनका मल्लिक के जे व्यक्तित्व छनि, जे हम एतेक दिनसँ गौर केलियनि, से दुनू एक छनि। गेल सब झाड़ैत अछि पाँखि, ताहिमे हिनकर सबसँ जे शुरुआत होइ छनि कविता, गामक बदलैत रूप देख कऽ बड़ा दुखी छथि। गाम जाइ छथि, जे नेनपनमे देख कऽ शहर आयल छली से सब आब गाममे नहि भेटै छनि, ताहि लेल दुखी छथि। शुरुआत करै छथि हरसट्ठेसँ, आर हरसट्ठेमे वएह कष्ट हिनकर निकलि कऽ बाहर आबै छनि जे गाँवमे ओ सब चीज नहि भेटैया। ओहि हरसट्ठेके बाद आओर कएटा कविता छनि जाहिमे ओ एहि बात सबके चर्चा करै छथि। उफाँटि, परिवर्तन, गाम उदास अछि आ सुन्नर लगैत अछि गाम, एकर सबके हम खास कऽ चर्चा करै छी। औरो कवितामे छै ई बात के छै। हिनका गामके बदलैत स्वरूप देख कऽ तकर बाद छै जे गामक स्वरूप जे बदलै छै तऽ गाम की पहिले जकाँ रह, शहर बदल, संसार बदल, आ गाम ओहिना रहतै, ने ओ संभव छै आ ने उचित छै। तकर चर्चा मेनका जी सेहो करै छथि। जेना एकठाम ई लिखै छथि जे गाममे बहुआसिन आ फगुनिया के बेटी स्कूटी से जाइ छै स्टेशन ब्यूटी पार्लर आ मधुबनी पेंटिंग सिखबाक लेल। लेकिन हिनका हमरा ओहि कविता पढ़लासँ बुझाइए जे हिनका अर्घै नहि छनि ओ बात, किया तऽ ओ तुरते कोरोना के बाड़ीमे पैसि जाइ छथि आ नेबो देख कऽ खुश होइ छथि आर अरिकोचक तीमन मोन पड़ा लागै छनि। एहि सब चिंता के संग संग ई परिवर्तनकामी छथि, परिवर्तन चाहै छथि। लेकिन एहि कविता सबसे बुझाइए जे हिनका केहन परिवर्तन चाही से अखन ई निश्चय नहीं के नहीं कऽ पाली है जे मैं गाँव में केहन परिवर्तन हिनका अरघतनि। उचितो छै जे गाँव में जे एकटा रोमांटिसिज्म लऽ कऽ लोक जाइया, जे हम धिया पुता में रहे तऽ गाम एहन रहे, आब ओहन गाम नहि छै, तऽ एकटा जे कष्ट छै ओ टूटे जे छै ओ रोमांटिसिज्म, से कष्ट हिनका कविता में बेर बेर एलनि हेँ। ओहिमे जे परिवर्तन भऽ रहल छै सेहो हिनका कविता में स्पष्ट छनि। एहि विधा व्यंजना के खूब प्रयोग कयलनि हेँ। कतहु गुलदस्ता लागै छनि कैक्टस संग, आर कतहु गुलाब पर से पसरै छनि हिनकर तिलकोर। तऽ बिम्ब सबके सेहो ई खूब बाँस फुलायब बन्द भऽ जाइ छनि जहन बेटा अबै छनि गाम। तऽ एहि सभक प्रयोग हमरा बुझाइए जे जेना नव लिखऽ शुरू करै छै लोक तऽ जल्दी एना नहि भऽ पबै छै। तखन एकटा रहमान के एकटा दोहा छनि जे का रहीम उत्तम प्रकृत कर काकर, जो रहीम उत्तम प्रकृत काकर करत कुसंग, चंदन विष व्यापत नहीं लिपटे रहत भुजंग। से हिनका पर लागू नहि होइ छनि। साहित्यकार के संगे रहैत रहैत बिख हिनको चढ़लनि। जे पैसा लऽ कऽ किछु मार्केटिंग करतथि से लऽ कऽ आब किताब छपाबऽ के व्याप पकड़ि लेलकनि हेँ। बढ़िआँ छनि, आबि गेलियै हमरा सबके ग्रुपमे। जे पैसा कौशल्या हेतनि से चलि जेतनि एहि किताब सबमे। तऽ से जे हिनका एलनि हेँ ई बए नीक छनि। आ लेकिन एखन जतऽ ओहि दोमाइन पर ठाढ़ छथि ओहिठाम ओ क्लियर नहि करै छथिन जे गाममे केहन व्यवस्था ओ चाहै छै। दोसर भाग छै स्त्री, एहि पर बादमे हम बेसी बात कहब। स्त्री नारी कवित्री हेती तऽ कखन हरब दुख मोर हे भोलानाथ, ई गेनाइ नहि छोड़ती। नारी कतऽ से कतऽ पहुँच गेली। आइ की भऽ रहल है, टीवी खोलू तऽ नारी के ड्रग छोड़ि कऽ आर कोनो बात नहि छै। लिव इन रिलेशन, प्रेम विवाह। हमरा गाँवमे जाउ, सभक गाँवमे हैत, मजदूर वर्गमे चलि जाउ तऽ हरेक आदमी, हमरा क्षमा करब शब्द लए, लेकिन गाँवमे भरखेर चलै छै, घरवाला के नामे रखने छै बोंघाक बेटा, के दबे नहि छै ओकरा। सबटा कानून तऽ स्त्री के पक्ष में छै। तखन ई कखन हरब मर दुख मोर हे भोलानाथ आब किया? हमरा माय दाई के जे दिन देखऽ पड़लै ओ इतिहास छै, ओकरा वर्तमानक परिप्रेक्ष्य में अहाँ कोना के लिख सकै छियै? इतिहास के रूप में लिख सकिए, लिखियौ, ई भेल छै। लेकिन आइ जे भऽ रहल छै ताहिमे तऽ हम देखै छियै जे पत्नी पीड़ित संघ जहाँ तहाँ खुजि रहल छै। अहाँ कोन कखन हरब दुख मोर हे भोलानाथ अखन तक गाबै छी। तऽ ओहिमे जे एकटा परिवर्तन छै, खास कऽ मेनका मल्लिक के जे रूपमे हम जानै छियनि, हुनका ओहि घेरासँ बाहर आबक चाही आर आजुक युग के जे नारी छै तकर कविता लिखक चाही। अहाँ एक तरफ अंतरिक्ष यात्री बनल छी, तस्लीमा नसरीन हिनकर आदर्श छथिन, लेकिन तस्लीमा नसरीन के जे किताब छनि द्विखंडित आ गरम हवा, अहाँ पढ़ि कऽ देखियौ, तखन अहाँके ओहन अछि आदर्श, तखन कविता के स्वरूप बदलू। ई हम अहाँके राय नहि दै छी, हम अपन कहै छी, हमर राय अहाँ मानल लेल नहि छी बस। तऽ एखन हम एतबे कहब गुंजन जी, आर आगा लोग सब बात करता तऽ भऽ सकैत और। जी जी सर, जरूर। एकर बाद हम अपने जे कहलियै से पॉइंट हम मने मोन में राखल हम से अगला अगला राउंड में से पूछब, लेकिन हम एखन स्वाति के आमंत्रित करै छियनि और स्वाति से निवेदन करै छियनि जे ई एहि पूरा संग्रह पर हुनकर की विचार छनि। एकटा स्त्री के रूप में जहन ई संग्रह के देखै छथि तखनो, आ एकटा लेखिका के रूप में जहन ई देखै छथि तखनो, स्वयं सेहो कवित्री छथि, तऽ से देखैत कोना ई पूरा संग्रह के देखै छथि स्वाति स्वतंत्र रूप से, से हमरा सबके जनतब कराबैत। जी धन्यवाद। सबसँ पहिने नवारम्भ के प्लेटफॉर्म के धन्यवाद देबऽ चाहब आ संगे समस्त टीम के जे एतेक नीक प्रयास कऽ रहल छी, किएक तऽ ई फेसबुक के युग अछि आ किताब पढ़नाइ सब बिसरि जेना गेल यऽ। आब ई परिचर्चा मे बिना पढ़ने तऽ नहि भऽ सकैया किछु। कवित्रियो जी के पोथी लए बहुत रास शुभकामना। आब हमसब आबै छी अपन मूल बात जे अछि परिचर्चा पर, गेल सब झाड़ैत अछि पानि। एहि पोथी मे कवित्री मुख्यतः संवाद शैली मे लिखने छथिन। या तऽ कविताक पात्र परस्पर संवाद करै छथिन या कखनो लेखिका स्वयं पात्र से संवाद कऽ रहल छथिन। जेना उफैट कविता मे माय बेटाक बीच संवाद देखाओल गेल अछि। परिवर्तन कविता मे स्त्रीगण सँ प्रश्न करै छथिन कवयित्री। गाछक व्यथा कथा जे हमरा बहुत नीक लागल ई कविता, ओहि कविता मे बाँस आ जामुन के परस्पर संवाद करैत एक दोसरा के दुख सुनैत छथिन। महानगर कविता मे कवयित्री घर से बात कऽ रहल छथिन। तऽ ई मुख्यतः संवाद शैली मे ही हिनकर सबटा कविता छनि। ओकर बाद ओ फूलक गाछ, ओ फूलक गाछ कविता मे फूलक गाछ स्वयं अभिव्यक्ति कऽ रहल छथिन, जेना कि ओ कवयित्री से कहैत होय, हमरा चाही मात्र वित्त भरि जगह, गमलो मे कऽ सकै छी ठाढ़, मुदा माटि तऽ चाहबे करी, बिनु माटिक किछु नहि, नहि तो आ नहि हम। ई पंक्ति से बुझाइ जेना माटि, माटि यानी प्रकृति, जे कवयित्री प्रकृति से पूरा जुड़ल छथिन। ओकर बाद छै जेनाकि गंगाक कछेर मे ठाढ़ पुनीता, ई एहि कविता मे पुनीता स्वयं से बात कऽ रहल छथिन आ ग्राम देवता लोरी आ सलहेश आदि के बहन्ने जे प्रश्न ठाढ़ करै छथिन ओ प्रश्न समाज लेल प्रासंगिक अछि। एखन जेना सर कहलखिन जे कविता मे आधुनिक स्त्री के बात नहि छै, से नहि छै, आधुनिक स्त्री भी छथिन, जेना अहाँके बहुत सारा कविता एहन छै, तस्लीमा नसरीनक लेल जे कविता छै, ओकर बाद फेर अहाँके एकटा बच्चा जे बेटी जे गर्भ मे छै ओ एकटा सकारात्मक बिन्दु ओतय देखायल गेलैया कि हमरा हम जे छै एखन जे हमरा आगू मे यऽ जेनाकि एक मिनट, हाँ, खंड दू मे छै कविता कि अजन्मीक बयान कविता मे गर्भस्थ धिया जे छथिन बेटी ओ शिकायत नहि कऽ रहल छथिन, तऽ ई सकारात्मक गप भेलै, तऽ शिकायत नहि कऽ रहल छथिन बल्कि सफलताक शिखर पर पहुँचल जे महिला सबक उदाहरण दऽ कऽ अपना के ओहि पार्टी मे जोड़ऽ चाहैत छथिन। सात समंदर हेलऽ वाली पहिल महिला आ अर्जुन अवार्डी पद्मश्री बुला चौधरी के उदाहरण होय वा अंतरिक्ष में पताका लहरा वाली कल्पना चौधरी अथवा सेवा मूर्ति मदर टेरेसा के उदाहरण हो, स्त्री के मजबूत पक्ष मजबूती से राखै छथिन। तऽ हिनकर कविता सब नीक अछि, खूब नीक अछि, नीक लागल कविता सब हिनकर। जी जी स्वाति जी, स्वाति जी ई मानै छथि जे हिनकर कविता सबके नीक लगलनि और स्त्रीक मजबूत पक्ष राखै छथि अपने कविता में। आब हम अबै छी रोशन जनकपुरी जी लग। सर, हम अपने से निवेदन करै छी जे ओवरऑल एहि संग्रह पर अपने की विचार छै से एक बेर हमरा सबके अवगत करायल जाउ, आ तकर बाद हम विनय भूषण जी से निवेदन करबनि। और हम बेर बेर देख रहलियै हन जे विनय भूषण सर के नेटवर्क कटि जाइ छनि बीच में, स्क्रीन से मने आउट भऽ जाइ छथिन, तऽ हम प्रयास करब जे हुनकर नेटवर्क रहिते हुनका सब गपशप कयल जाय। एखन अपने अपने सब सुनि सकै छी रोशन जनकपुरी सर से एहि संग्रह पर पूरा गपशप। सर धन्यवाद। सबसे पहिने आयोजक के जे हमरा मौका देलहुँ। तो बहुत दिन के बाद एकटा कविता पढ़ब, मैंने एकटा एक बेर सुना था खुदरा खादी पढ़ैत रहै छी, एक ठौरी पढ़ऽ के मौका बहुत दिन के बाद भेटल। मेनका मल्लिक के ई कविता, जेना अहाँ कहलियै तीन टा खंड में कविता छनि, की कहै छै, समाज, स्त्री आ प्रेम। यद्यपि हमरा नजर में देखला पर हमरा की लगिए जे भाव कोमल भाव के कविता सब छै। एतऽ तक की कहू कि जतऽ किछु कड़ा कहऽके कोशिश करै छथिन, किछु कठोर कहऽके कोशिश करै छथिन, ओहूमे किछु नरमीपन एकटा बुझाइ छै। एकटा दोसर चीज ठीके कहलखिन हँ दरहरी जी, एकटा नोस्टैल्जिया छै, गामक नोस्टैल्जिया। हमरा लागि एकटा महानगरके एकटा कोठरीमे बैस कऽ एक दिस गाम अथी आ दोसर दिस किछु पात्र सब जे चलि अबै छै, जे किछु कहियो काल गाममे गेलहुँ, ओहिठाम किछु पात्रके देख लेलहुँ, कोनो गाछके देख लेलहुँ, या कि कोनो बलेसरके देख लेलहुँ, या सोन काकी एकटा छथिन तिनका देख लेलहुँ। सोन काकी मिनी मिथिलाके एकटा कविता छनि, ओहिमे जे सोन काकी जखन ओ बम्बईमे अबै छथिन तऽ ओहिठाम मिनी मिथिला लागि जाइ छै, विद्यापतिके गीत अलग, पूरा गामक सब चीज चलि अबै छै। तऽ एहि तरहसँ दिस गामक स्मृति छै। दोसर चीज शहरमे बैस कऽ एकटा कोठरीमे बैस कऽ जे सामने आबि रहल छै पाव स्थिति सब, ओहि सबके एकटा कविताके रूप देल गेल हम देखै छियै एहिमे। किछु सामान्य सकारात्मकता से ठीके कहबै जाहिमे दिशा नहि छै कविता सबमे। एकटा ओ सामान्य एकटा जे हमरा अहाँके पारम्परिक दिशा अइ, सन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया जे कहै छी, तऽ ई तऽ सबठाम तऽ छै, लेकिन दिशा बोधके कवितामे अभाव बुझाइ छै। आ किछु किछु कवितामे कतहु किछु कहऽके कोशिश छै, मुदा समग्रमे ई कहल जाय जे कविता सब एकटा नोस्टैल्जिया बेसी छै, गामक बदलैत ओहि चीजके देखैत एकटा ई अवस्था बेसी छै। ठीक है, बिम्ब सबके प्रयोग एहिमे नीक छै। ओना एकटा जखन हमरा अहाँ देखबै तऽ कखनो किछु कविता जे छै ठीके बहुत नीक बनल छै हमरा लगे। जेना एकटा जखन स्त्री खण्ड जखन शुरू होइ छै, ओकर पहिले कविताके पहिले पंक्ति जँ अहाँ देखियौ तऽ अहाँके ओ लागत की कहै छै, दुःखक समुद्र घोटि गेलहुँ। तऽ ई छै। तऽ दोसर चीज छै, वैचारिक स्तर पर ई कविता सब किछु कमजोर छै, भावनात्मक स्तर पर कविता ठीक छै। बिम्ब सब पुरान बिम्ब सब आबका कविता के औजुका बिम्ब खोजनाइ जरूरी छै कि आब बदलैत गाम के रोकल नहि जा सकै छै, निश्चय बात छै कि एकटा। आ आब सिर्फ गाम मे तिलकोरे नहि फुलाइ छै, आब की आब तऽ बहुत चीज फुलाए लगलै है। गाम मे सकारात्मकता सेहो बहुत बढ़ि रहल छै आ नकारात्मकता सेहो बहुत बढ़ि रहल छै। एक दिस आक्रोश सेहो जनमि रहल छै तऽ दोसर दिस की कहै छै जे महान व्यक्ति सब जे ड्रग के विकृति छै, बहुत चीज सब छै जे जनमि रहल छै कि लोगक चरित्र विचित्र ढंग से बदलि रहल छै। हमरा ई औजुका कवि सबके अहू चीज सबके देखनाइ जरूरी छै। प्रारंभ में हम एतबे कहब और बाद में देखल जेतै। जी, हम आब विनय भूषण जी से निवेदन करै छियनि जे ओवरऑल एहि संग्रह पर अहाँके की विचार है से समय सीमा के भीतर में कही। और हमरा लगैया जे विनय भूषण जी अपने लग हमर आवाज पहुंच रहल है सर? सर अपने के माइक म्यूट है, ओकरा एक बार अनम्यूट कऽ लेल जाय सर। हम सब नहि सुनि पाबि रहल छी अहाँके आवाज सर। अहाँके ऑडियो सिस्टम मे हमरा लगैया जे ठीक से कनेक्टेड नहि यऽ वा म्यूट अनम्यूट नहि भऽ रहल है। हमहूँ प्रयास कऽ रहल छी अपने के अनम्यूट करैके, लेकिन ओ भऽ नहि पाबि रहल है। एक एक बेर ईयरफोन के निकालि कऽ फेर से लगायल जाय जैक में, हमरा लगैया जे जँ किछु ओ मदद कऽ सकै अपने के। एयरफोन के हटाइए के कहियो ना बात करल है। जी जी जी, सेहो सेहो एकटा नीक अथी छै। जी सर, आब अनम्यूट है, आप बाजल जाओ सर, कहल जाओ आप। जी नहि, एखन एखन म्यू अपने म्यूट छियै, अपने अनम्यूट होइयौ तकर बाद बजबै तऽ हमरा शब्दक आवाज पहुँचतै। एखन आब बजियौ सर, आब बजियौ। नेटवर्क के अक्षमता के कारण कखनो काल एहन समस्या होइत रहल अछि। आ हम एक बेर पुनः ट्राई करै छी जे हुनकासँ गपशप कऽ सकी। सर जँ संभव है तऽ अपने ईयरफोन अपने हटा लियौ तहन बाजल जेतै सर। जहन हिनकर नेटवर्क पुनः अबै छनि वा ई टेक्निकली एहिमे जुड़ि सकै छथि, पुनः हिनका लग अपना सब पहुँचब और हुनकर विचार लेब। एखन हमरा लगैए जे ओ नहि, हुनकर ऑडियो ठीक भऽ पाबि रहल छनि, पता नहि ओ म्यूट हुनकर अनम्यूट किया नहि भऽ पाबि रहल छनि। जँ सर अपने हमरा सुनि पाबि रहल छी एखन, तऽ अपनेके माइक एखन म्यूट अइ, अपने ओकरा अनम्यूट करबै तकर बाद अपने जे बजबै से हमरा सब तक आवाज ओकर एतै, हमसब सुनि सकब अहाँके विचार एहि कविता पर। जा धरि से होइए ता धरि हम एहि डिबेटके आगू बढ़ाबी, अपनेके मौन स्वीकृतिके ई मानैत जे अपने हमरा स्वीकार रहल छी। जी अपने म्यूट छियै, अपने बजबै तऽ हम नहि आबि सकै छै अपने तक आवाज तक। अपने एक बेर अनम्यूट होइयौ, अपनेके स्क्रीन पर एकटा बटन हैत माइक जकाँ जाहिमे म्यूट लिखल हेतै, ओतऽ ओकरा ओकरा टच करियौ एक बेर, अनम्यूट हेतै ओ। अहाँ अहाँ स्वयं के अनम्यूट कऽ सकै छी, हम अपने के अनम्यूट नहि कऽ सकब, किया तऽ अहाँ ओकरा म्यूट केने छियै सर। एनीवे जखन हुनकर अबै छनि आवाज फेर अपना सब गप करै छी हुनका से, ताबत हम एहि परिचर्चा के आगू बढ़बै छी। हम एकटा निवेदन सेहो विनय भूषण सर अहाँ सबके मने करऽ चाहै छी जे जँ अपने के एहिमे म्यूट अनम्यूट के समस्या भऽ रहल है, एक बेर लेफ्ट कऽ जाय प्रोग्राम से पुनः ज्वाइन करी, तऽ संभवतः ई परिचर्चा मे एहिमे अहाँके आवाज आयत वा अहाँ पुनः जुड़ि सकब। एक बेर ट्राई कयल जाउ। ताबत हम आन आन हमर जे पैनलिस्ट छथि तिनका सबसँ गप करी। हम देखैत देख रहल छी एखन जे रोशन सर सेहो स्क्रीन पर नहि छथि, ओ फेर जुड़ता। हम ताबत गप करै छी, हमरा लगमे एखन स्वाति जी छथि और श्याम दरिहरे सर छथि और मेनका मल्लिक जी छथि, हिनका तीनू से गप करै छी। श्याम सर कहलखिन जे कविता में और व्यक्तित्व में, कविता में और व्यक्तित्व में हिनकर साम्य बुझाइ छनि, एक रंग बुझाइ छनि, मने लेखिका मने कवियत्री एक रंग बुझाइ छथिन हिनका व्यक्तित्व में और कविता में। जहन कि बहुत रास कविता में बहुत रास रंगक गप सब छै, जेना कतौ प्रकृति के गप करै छथिन आ कतौ गाम के मने घनघोर रूप से स्मरण करै छथिन, बल्कि बेसी रास कविता में गाम के घनघोर रूप से स्मरण करै छथिन। शहर में रहितो एक दू ठाम प्रकृति के लेल जेना पानि के लेल विचारै छथि, कतौ गाछ वृक्ष के लेल विचारै छथि, आन आन चीज सबके विचारै छथि। अभिधा व्यंजना के घनघोर प्रयोग कहलखिन हेँ सर जे से हिनका कविता में भेलै। स्वाति जी हम अहाँ से पूछऽ चाहै छी जे जखन ई कहल जाइ छै जे मेनका मल्लिक जी अपन बात क्लियर नहि करै छथिन अपना कविता में, पूरा पूरी अपन गप के क्लियर से नहि राखि पबै छथिन, अहाँ की एना देखै छी हिनका कविता में जे अपन गप के पूरा पूरी फरिच्छ नहि कऽ पबै छथिन अपना कविता में? ई बात सही छै, जतेक सुन्दर हिनकर बिम्ब ठाढ़ होइ छै, जे शुरुआत होइ छै हिनकर कविता में, ओ अंतिम जाइत जाइत कतौ हरा जाइ छै। तऽ ई कनि मने कमी कविता छै उपसंहार तक कविता अबैत मे। अबैत भखरि जाइया। ओ हरा जाइ छै, ओ कतौ ने कतौ ओ हरा जाइ छै। जे जतेक सुन्दर हुनकर बिम्ब ठाढ़ होइ छै, ओ आगू जाकऽ ओ हटि जाइ छै ओतऽसँ। जे जेना हुनकर स्त्री सम्बन्धी जे कविता छनि, विशेष कऽ अंतिम खंड के जे 9टा कविता छनि प्रेम सम्बन्धी, ताहिमे जखन ओ प्रेम पर लिखै छथि, अहाँके मैथिलीके आनो आन प्रेम चीज सब पढ़ल हैत वा आन आन भाषामे सेहो प्रेम पर लिखल गेल कविता सब, मेनका जी के प्रेम पर लिखल कविता में और आन एखन जे मने प्रेम पर लिखल जा रहल है वा प्रेम पर जे औरो कविता सब लिखल गेल छै, हमरा संगे जे पैनलिस्ट छथि तिनकर तऽ 30टा प्रेम कविता के संग्रह, मने 30टा कविता के संग्रह छनि प्रेम पर। तऽ हम हुनका से पूछऽ चाहै छियनि जे सर जखन अपने प्रेम पर लिखै छियै, संग्रहे निकालै छियै प्रेम कविता पर, तऽ मेनका जी के जहन प्रेम कविता अपने पढ़ै छियै तऽ अपन की सोचै छियै, की विचारै छियनि मेनका जी के कविता प्रेम संग्रह पर? अपने एक बार अनम्यूट भऽ जइयौ सर। गुंजन जी जी हम एक दिन किछु महिला साहित्यकार के सब संगे रही जी तऽ हमरो तीन प्रेम कविताएं पर बात जी पहले तऽ ओ सब हमर कने टांग खिंचा करऽ लगली जे नौकरी से रिटायर केलाके बाद अहाँके प्रेम चाही। हम बोले देखियौ ई हिम्मत हमही सब कऽ सकै छी। हम जखन कखनो श्रृंगार कविता और प्रेम कविता के बात होइ छै तऽ पुरुषे किया लिखै छै, अहाँ सब एको दिन लिखलहुँ जे हमर मोटगर बाँहि देख कऽ अहाँके दिल हहरैया, हमर करल मोछ देख कऽ अहाँके डर होइया, इहो लिखलहुँ? अहाँ तऽ नहि लिखै छी। ई जे हिनका सब लगमे एकटा बंधन छनि, ओहि बंधन की सब पार नहि करै छथिन। कहियौ जे आइसँ 1000 वर्ष पहिले विद्यापति जे कनक कदेल पर सिंह से मारल ता पर मेरु समाने मेरु पर दुई कमल फुरायल नाल बिना रुचि पाई लिख कऽ चलि गेला, कोनो डर नहि रहनि हिनका। कहियो लिखल है ओ सब बैरियर पार नहि करती। तऽ हिनकर सबके जे एकटा सीमा छै, एकरा अहाँ संस्कारो कहि सकै छी, हिनकर सबके एकटा सौंदर्य छनि ई जे ई सब ओते हमरा सब जकाँ नहि कऽ सकै छथि। हालमे एक गोटे हमरा मैथिल पत्नी लेल कहलनि, पत्निये लेल छै कि सिनूर के चर्चा छै, जैसे फूटल केस जेना लागल मेघ, सिन्दूर लागि जन बिजुरीक पाँती, हिय बिच उठल गोल उरोल जेना चाँद उगल छथि राति, काजर सँ चौकोरल आँखि और लाल गाल रस प्रिय मदमाती, सुंदर अरहर निहार प्रिय उठ टीस सदा श्याम केर छल। सॉरी, हम अपन नाम कहि देलहुँ, क्षमा करब, हमर कविता नहि। आ देखियौ एहिठाम हिनका 25 दिन में 25 बेर प्रेम के बात कहैत हेथिन। हम एहि कवित्री के खाली नारी के बात कहैत, हुनकर सबके अहाँ सुनने छी, अहाँके केस एहन अइ, कखनो काल के पति खखरियो दैत हेथिन अथीसँ कंघीसँ, से मोन नहि रखै छथिन। मोन कथी रखै छथिन? कचोट कचोट लिखथिन मेनका जी, सुशोभित भेलहुँ जरूर राक्षसनी कुलक्षणी आ हराशंखनीक अलंकारसँ, पद्मिनी आर हंसिनी किताबे पढ़ल रहि गेल। भऽ सकै छै कि कखनो हिनका हंसिनी सुंदर, आह कते सुंदर अछि अहाँके ठोर, आ कते नहि कहने हेतै, लेकिन नहि, ओहिके ई सब नहि मोन रखै छथिन। कविता लिखऽ जहन अबै छथिन ओहि सबके ठेल दै छथिन पछुआर, दुख खाली लिखै छथिन। तखन हिनका सबके मुँह से केना निकलै छनि एकटा कविता मे जे गामक प्रति जिनका एतेक छनि, से एकठाम लिखै छथिन कविता मे जे राखऽ नहि चाहैत छी परिजन पूजन से कोनो सरोकार, आजुक संबंध मधुक चाशनी में बिख नहीं तऽ आर की। ई बिख यदि रहतै मोन में तऽ प्रेम के सीमा तोड़ि कऽ केना के लिखतै? हम लिखलियै एकटा कविता, हिंदी में छै खैर ओ, जे तुम जब पहली बार मिली थी कितनी कोमल और मृदुल थी। एक गोटे खाली अपना पत्नी के लिख देलकै, ओ देख कऽ लिख देलकै तऽ और अब ठीक में और अब हमरा पूछऽ लागल, तऽ हम कहलियै जे लिख दियौ जे स्वर्ण कलश में तुम हाला हो, केसर की अनुचुरी ज्वाला हो। ओकर पत्नी ओकर जवाब नहि देलकै। आ कनी काल के बाद एसएमएस केलकै जे लखनऊ में फोन कर दिए हैं हमारे भाई, तुमको उतार के ले जाएंगे, तुम्हारे एसएमएस लगता है तुमको बुखार चढ़ गया है। आब अहाँ देखियौ केना प्रेम कविता लिख, ओकर एकटा सीमा छै, मोने नहि राखै छथिन प्रेम के। मोन रखै छथिन प्रेम के, पति लग रखै छथिन, लेकिन कलम जहन उठबै छथिन तऽ ओहि प्रेम के बिसरा दै छथिन। अहाँ हमरा एकोटा एहन श्रृंगार कविता बताउ जे नारी द्वारा लिखल गेल, जाहिमे अहाँके सुन्दर आँखि, अहाँके चश्मा के प्रेम, अहाँके केस खतल खतल है तकर चर्चा केने। हुनका प्रेम कविता मे अच्छा रहिए जाइ छै, हमर इएह सोचब। आ से हिनको मे छनि कएटा कविता, हम लाइन लगा कऽ रखने छियै जे अहाँ बाथरूम मे जाकऽ कहि अबै छी नहि बात लेल, आ जखन अहाँके पति अहाँके प्रेम में पड़ि कऽ नौकरी कऽ कऽ अबैया, दिन भरि अपना वेतन उठा कऽ हाथ में दऽ दिया, अहाँ घरक मेलकाइन छियै। हमरा कोनो एकटा मजबूरी रहै छै घरवला के कहै जे घर सुना नहीं रहल है। जी दरिहरे सर, अपने के आवाज हमरा सब लग तक नहीं आबि रहल है। बीच में पता नहीं आवाज की भऽ गेल रहे अपने के। खैर, हम प्रेम पर अपने के विचार लेलहुँ हिनकर मेनका जी के और स्वाति जी से सेहो लेबनि, लेकिन एहि बीच में अंतिम एक दूटा लाइन हम सब नहीं सुन जी, हम सब अंतिम एक दूटा लाइन नहीं सुन सकल रही। खैर कोनो बात नहीं, फेर दोसर खेप में अपने से पर विचार लेबै। जी जी, हम अपने से प्रेम पर विचार लेबै। स्वाति जी से हम सेहो पुछबनि एहि पर, मुदा ताहिसँ पहिले जेनाकि हम पहिले दर्शक बिंद अपने लोकनि के जनतब देलहुँ जे ई 3 खंड में, समाज में, स्त्री में आ प्रेम में, मेनका हम रोशन जनकपुरी लगमे अबै छियनि जे सर जखन मेनका जी समाजके लेल लिखै छथि, ओ स्वयं घोषणा केने छथि जे ई जे हमर ई खंड एक के जे कविता अइ, मने 34 टा जे कविता अइ से समाजक कविता अइ। हरसट्ठे से ओ अपने संग मने कविता शुरू होइया समाज हिनकर हरसट्ठे से शुरू भऽ कऽ गेल सब झाड़ैत अछि पाँखि धरि हिनक समाज एहि संग्रह के। जखन मेनका जी के समाज अपने देखै छियनि ई 39 टा 34 टा कविता के माध्यम से रोशन जनकपुरी सर, तऽ मेनका जी के समाज में और एखन जे सामायिक समाज छै वा एखन समकालीन कविता के जे समाज छै, एखन जे समकालीन कविता में आन आन लोक सब लिख रहला है समाज, आ ओ जे चेतना छै एकटा समाज के लेल, जेना अपने कहने छलियै जे गाम में बहुत किछु ओहिना नहि छै जेना लोक निकलि गेल रहै तहिया जहिया रहै तहिना छै, बहुत किछु बदललैया गाम में, नीको बदललैया तऽ बेजाओ बदललैया, नीको भेलैया तऽ बेजाओ भेलैया, ई सब भेलैया। तऽ मेनका जी के जे समाज छनि से एकटा अधिकांश लोकक कहब छनि जे ओ स्मृति के एकटा समाज छनि हिनकर टोटल 34 कविता। अपने सेहो कहलियै जे नॉस्टैल्जिकल बहुत होइ छथिन कविता में। तऽ मेनका जी के समाज में आ एखन जे सामायिक समाज छै ताहिमे अपने एहि कविता के कोना देखै छियै एखुनका एखुनका आँखि से एहि कविता के? किएक तऽ ई कविता 2017 में आयल छै, बहुत पुरानो नहि छै जे मने ई कहल जाय जे बहुत पुराना गप करै छथिन। 2017 के संग्रह छै, मात्र 3 साल भेलैया एहि संग्रह के। तऽ सर रोशन जनकपुरी सर। ठीक है, सबसे पहले दरहरी जी के हम पूरा नहीं सुन सकिन, कारण बीच में सुनैत सुनैत हमर बिजली एक बेर कन के मारि देलक, कटि गेल सर, हम फेर रिकनेक्ट कयलहुँ हँ हुनकर अंतिम मन सुनने ठीके ठीके कहलहुँ। मेनका जी के जे समाज छै, हम शुरूमे कहलहुँ मेनका जी के समाज स्मृति के समाज छै। अखन के जे समाज छै अहाँ कहबै कि चाहे शहर के होइ गाम के समाज होइ, भिन्न समाज छै। कतौ कतौ कविता में कोनो कोनो कविता में ओ छै जे आधुनिकता से आगू कहै छै ने, एकटा धार एकटा चलि रहल छै, की कहै छै उत्तर आधुनिकता के एकटा धार चलि रहल छै कि यद्यपि हमरा लेल उत्तर आधुनिकता एकटा भ्रम के सेवा और किछु नहि छै कि ओ उत्तर आधुनिकता कोनो थाने से जाय वाला रास्ता छै, ओहिसँ बेसी किछो नहि होइ छै। तऽ कोनो कोनो कवितामे जखन ओ शहरके किछु शहरी पात्र सबके लऽ कऽ ओ कहबाक कोशिश करै छथिन तऽ ताहिमे किछु छै नहि, तऽ बेसीतर हुनकर गामके जे स्थिति छै पुराने गाम छै। अखन के अहाँ से देखबै कि गाममे अहाँ देखबै राजनीतिक चेतनाके विकास छै, यद्यपि ओ राजनीतिक चेतना कते पर्याप्त छै कते हितकारी छै अलग बहसके विषय छै, लेकिन अहाँ देखबै कि एकटा सत्ता विरुद्ध के आक्रोश जेना एक साथ जनमि रहल छै कि अहाँ देखबै कि एक दिस की दोसर दिस छै कि एकटा तनाव गाम में उत्पन्न भऽ रहल छै। अहाँ देखबै कि पुरातन के आधुनिक बीच के तनाव, की कहै छै कि दलित के अभिजात बीच के तनाव, एहि तरहके विभिन्न तनाव सब छै जे गामक जीवन के सेहो बदलि रहल छै कि पात्र सब बदलि रहल छै। अहाँ देखबै कि ओहि छथिन कि ओकर जीवन सब चीज ओहिना छै। गाममे अहाँ जाकऽ देखबै आम ओहिना फड़ै छै जेना पहिने फड़ै छलियै, कि गुलाब अखनो ओहिना उगै छै जेना पहिने उगै छलियै, कि देखऽ वाला के नजरिया फरक भऽ गेलै। कि ई अहाँ देखबै कि एकटा ईर्षा एकटा द्वेष ई भाव सब कनि बेसी बढ़ि गेलियै, एकटा एकटा हिस्सा जे अपना के एकटा वर्ग छै जे गाम पर वर्चस्व राखऽ चाहै छै लेकिन गाम से दूर रहऽ चाहै छै, गाम में रहऽ नहि चाहै छै। कि एकटा वर्ग छै जे गामे में रहि कऽ गाम के अपना हिसाब से चलाबे के कोशिश कऽ रहल अछि, कि एकटा वर्ग छै एहि दुनू के बीच के उत्पीड़न के बीच में जीव रहल छै। कि तऽ ई पात्र सब जे छै ई तऽ तखने आबि सकी जखन अहाँ गाम में ठाढ़ भऽ कऽ ओहि चीज के देखिए। मेनका जी के पात्र सब प्रायः ओ चाहे हुनकर पिता में होइन, बेटी में होइन, चाहे ओ बलेश्वर में होइ, चाहे परिवर्तन में जो कहै छथिन से सब जे होइ, एकटा अपेक्षा हुनका में छनि जे ई बदलाव होइ, लेकिन पात्र सब छै गामक जे पृष्ठभूमि बनि रहल छै ओ बहुत पहिने जे गाम के छोड़ि कऽ चलि गेल छथिन वएह गाम के ओ बात करै छथिन, ओ पात्र सब छै। हमरा लगैए एहिमे एकटा अंतर सम्बन्ध बड़ा मुश्किल से बनै छै। हिनकर कविता पढ़ि कऽ यदि गाम में गेल जाय तो पात्र सब जे पात्र के ओ की तऽ बूढ़ भऽ गेल हेतै, मृत्यु शैया पर चलि गेल हेतै, अन्यथा नया पात्र संगे हुनकर कविता के पात्र सब तादात्म्य स्थापित नहि करऽ पाबि रहल छै। माने अपडेटेड जे एकटा गाम छै एखन ताहिमे हिनकर कविता नहि पहुँच पाबि रहल छै। अपडेटेड इन the sense एखन जे औजका जे गाम छै ताहिमे मने सोझा सोझी नहि संवाद कऽ पाबि रहल छनि कविता से अपने। कारण गाम के स्वरूप, हँ, कखनो एहि गाम के स्मरण करै छथिन तऽ हिनका वएह गाम याद पड़ै छनि, तिलकोर वाला गाम, विद्यापति वाला गाम, इएह गाम याद पड़ै छनि। एक दूटा हिनके स्मरणो पड़ै छनि, कजरारे वाला स्मरण पड़ै छनि हिनका। लेकिन वही ठाम अखनो की होते जे पराती गबैत हेतै ने, तऽ ओहिठाम तऽ अखनो की होते जे दुख के गीत गबैत हेतै की हुनका लेल दुख विद्यापतिये के कखन हरब दुख मोरे छनि हुनका लेल जी। लेकिन ओहिठमन की होते जे माने शुद्ध ग्रामीण भाष में ग्रामीण भाव में जे पराती गबैत होते, दुख के गीत गबैत होते, से हुनका नहीं सुनल छनि, तो वो पात्र हुनका में केना जनमतै? ई फर्क छै, तादात्म्य नहीं बनि पाबि रहल छै जी। अपने से हम एकटा और सवाल पूछऽ चाहै छी सर। हम एखन कमेंट सब देखै छलहुँ फेसबुक में, एहि हिनकर मेनका जी के कविता के तकनीकी पक्ष पर अपने की विचारै छियनि सर? एकटा कमेंट आयल छलै फेसबुक में जो ओहि पर विचार कयल जाय। अनिश्चय तकनीकी के हिसाब से जँ कहल जाय तऽ एहिमे बिम्ब सबके प्रयोग नीक छै, कोमल बिम्ब सब प्रयोग छै। आ दरअसल एकटा की भऽ रहल छै, अहाँ देखबै कि मैथिली कविता सबमे प्रायः देख रहल छी कि बिम्ब सब जे छै से हिंदी कविता पढ़ि कऽ या नेपाली कविता पढ़ि कऽ या अंग्रेजी कविता पढ़ि कऽ मैथिली कविता लिखनाइ छै, एकटा प्रक्रिया शुरू। तऽ ई भऽ के जाइ छै जे हिंदी के जे बिम्ब सब जे होइ छै ने, ओकरा हम की करै छी जे मैथिली के पृष्ठभूमि में सेट करऽ के कोशिश करैत रहै छी कि ओहि तरह के अनुकूल पात्र सब, अनुकूल बिम्ब सब बनाबऽ कोशिश करैत रहै छी। ई सबसँ बड़का समस्या छै, ई कठिन छै, एहिसँ मुक्त भेनाइयो बड़ा मुश्किल भऽ रहल छै। कि तैयो किछु कविता में एहन बिम्ब सन छै जे हुनकर बिम्ब छै, नहि तऽ अखनो अहाँ तिलकोरक पातसँ लऽ कऽ विद्यापतिके गीतसँ लऽ कऽ हजारों हजार कविता लिखल जा चुकल छै कि एहि पर। तऽ हमरा लगै तथापि किछु कविता निश्चय छुबै छै भावनात्मक स्तर पर हिनकर। ओते माने एकटा आलोचकीय नजर से देखलाके बादो किछु कविता हमरो छुलक, ठीक छै। तऽ ताहि तरहके चीज सब छै। परिवर्तन कविता छै वा ओ चिड़ैत की कहै छै बलेसर छै हुनकर कविता, ओहिमे अहाँके किछु अहाँके समसामयिकता अहाँके भेट जायत, किछु अखनके पात्रके जोड़ि सकै छी, ओकरा कम्पेरिजन कऽ सकै छी कि तऽ से चीज छै। हमरा लगिए यदि ई गाम हो या शहरके होइ, हमरा लगे कविके ई सब उठि जायके चाही कि एहि नोस्टैल्जिया बड्ड भेलै कि अभी गाम एहि दुआरे दुखी छै, एहि दुआरे कि कवि सब नोस्टैल्जिक भऽ गेल छै कि मने एकर सकारात्मक पात्र सबके देखिए नहि पाबि रहल छै कि ओकरा अपन नजरिया बदलऽ पड़तै। आ नजरिया बदलऽके लेल वैचारिक जे ओकर जे अथी छै, अथी जे छै ओकर क्षेत्र जे छै, ओकर विस्तार बेसी करक जरूरी छै। आ एहि मामलामे रुकि जाइ छै। हम आइए एकटा हम एकटा कॉलम लिखै छियै एकटा पत्रिकामे, ओहिमे लिखलियै जे हमर अहाँके स्थिति की अइ कि हम एकटा उपभोक्तावादी समाजमे, एहन समाजमे जीव रहल छी जाहिठाम व्यक्ति एकटा उपभोगी पात्र छै आ समाज एकटा बाजार छै पूँजीपतिके नजरमे, कि पूँजीवादके नजरमे। आ कतहु कतहु कवितामे जखन हमहूँ अहाँ जखन ओहिमे ओहिमे घुरियाइ छी, एकरा नहाय कोशिश करै छी, हमरा लागि हमर प्रतिष्ठा, हमर पुरान जे एकटा माने एकटा गहबर जे हमर होइ छै, गहबरमे रहिकऽ हम पूरा एकदम भगैत गबै छी, ई गहबर हमर टूटि जायत। जरूरी छै गहबर टूटे, ई भगैत के बदलामे किछु अखन के नया गह माने भगैत सब बनै एकटा, तऽ से जरूरी छै एखन। यद्यपि बिम्ब सब देखलाके बादमे नीक छै हमरा हिनकर कविता, कोनो कोनो कविता तऽ ठीके छू गेल हमरा, नीक लगै छै। तहन जरूरी छै कि किछु विचारके यदि व्यापकता दैत तऽ ई बहुत सुन्दर सशक्त कवियत्री भऽ सकै छै, ई सम्भावना तऽ हम देखै छियै। हम कविता में जी, हम कविता में विचार पर मने हिनकर कविता के वैचारिक पक्ष पर और शिल्प पर अपने से और दरिया सर से सवाल पूछी व स्वाति जी से गप करी। एहिसँ पहिले विनय भूषण जी से हम मने हुनकर जे पहिलो राउंड के जे छलनि हेँ बात से नहि कहि पाबि सकल छलाह इंटरनेटक कारण। तऽ श्री विनय भूषण सर, अपने लगमे जँ आवाज हमर पहुँचै छै तऽ अपने अपन विचार राखी हिनकर कविता संग्रह पर, आ तकर बाद अपने एहि परिचर्चा मे मने एहि सवाल जवाब वाला या राउंड में या पहिले अपने विचार राखी एहि कविता। सुनि पाबि रहल छी सर हमरा अपने? अखनो हुनका समस्या बुझाइ छै जी, हमरो सएह लागि रहल जे नहि सुनि पाबि रहल छथि। श्री विनय भूषण सर, अपने सुनि पाबि रहल छी हमरा? दर्शक वृंद, तकनीक छै, तकनीक ककरो कखनो कतौ फेल कऽ सकै छै, ककरो आवाज कतौ जा सकै छै, ककरो वीडियो कतौ से आउट भऽ सकै छै। ई एहि तकनीकक एकटा खासे बात ई छै जे हमसब एकठाम छी, एहन एहन काल छै, हमसब धन्यवाद तकनीके के कऽ सकै छी जे अपना सबके एकठाम जोड़ने। और चूँकि एखन विनय भूषण जी के तकनीक संग नहि दऽ रहलनि हेँ, इंटरनेट संभवतः संग नहि दऽ रहलनि हेँ वा हुनकर सिस्टम हुनकर संग नहि पुरि रहलनि हेँ, तऽ से जखने पूरै छनि हुनकर विचार लेब। हुनकर आवाज एखनो नहि पहुँच पाबि रहल अइ। वीडियो हम हुनकर देखै छलहुँ स्क्रीन पर तऽ हमरा ई भरोस होइ छलै जे आब सम्भवतः ओ अपन विचारसँ हमरा सबके अवगत करा सकता। मुदा जानि नहि किया नहि हुनकर आवाज हमसब सुनि पाबि रहल छी। आ आब हम इहो नहि कहि सकै छी जे हमर आवाज ओ सुनि पाबि रहल छथि कि नहि, किया तऽ कोनो जनतब नहि आबि रहल अइ। तऽ हम एक बेर पुनः प्रयास करी, जँ हमर पूरा सदन मने हमर पूरा पैनल एहि बातके। सर विनय भूषण सर, अपने हमसब नहि सुनि पाबि रहल छी। ई बड़ा हमरा सब लेल ई ई कष्टकारी अइ जे अपने विचार नहि सुनि पाबि रहल हँ हमसब। बड़ा सेहनतासँ हमसब छलहुँ हेँ जे आब सब गोटेके विचार सुनलाके उपरान्त शुरू करू। जी सर। हुनकर आवाज एखनो नहि पहुँच पाबि रहल है हमरा सब तक। हम परिचर्चा के आगू बढ़बै छी और स्वाति जी लग। स्वाति जी, जेना हम अपने से गपशप शुरू करै छलहुँ रोशन जनकपुरी सर के लेफ्ट होबऽ से पहिले, जे जखन अपने दूटा चीज है, तऽ एकटा तऽ स्त्री, पहिल खंड के गप तऽ रोशन जनकपुरी सर कहला, दोसर खंड है स्त्री। स्त्री खंड के जे कविता सब छै ताहिमे 9टा कविता, स्त्री खंड में जे कविता है से 9टा कविता है। आ 9 कविता जे हिनकर छनि से अजन्मीक बयान से लऽ कऽ व्यथा तक, मने अजन्मी जे नहि जनमलैया तकरा लग से लऽ। आवाज जाइ हमर? अहाँके आबि रहल आवाज। बीच में शायद विनय भूषण सर के आवाज आयल छलनि हेँ, मुदा फेर थमकि गेलनि हेँ संभवतः। जी जी जी। तऽ स्वाति जी, स्त्री खंड जे हिनकर कविता के छनि जे अजन्मिक बयान से शुरू होइया और ओ खत्म भऽ जाइया व्यथा लग में आबि कऽ, ई 9 कविता के जखन अहाँ पढ़ै छियै तऽ अहाँ जहन स्त्रीक दृष्टिकोण से एकरा देखै छियै हिनका कविता के, तऽ अहाँके एहि पर की की विचार अबैया? जहन अहाँ विशेष कऽ जे हम 2-3 टा कविताके नाम कहै छी ताहि पर अपने जँ ओकरा अपना बजैत काल में जँ ओकरा ध्यान में रखिए तऽ बेसी नीक। एकटा कचोट कविता है, एकटा स्त्री कविता है, एकटा तस्लीमा नसरीन वाला के चर्चा भऽ गेलै, ओहि कविता के चर्चा केलियै अपने, तऽ एकटा गोविंदपुर वाली कविता। एहि तीनू चारू कविता के जखन अहाँ स्त्री के संदर्भ में देखै छियै तऽ कोना देखै छियै एकरा, की विचार करै छियै एहि कविता पर अपने? जेना ई स्वाति जी, अहाँके आवाज सेहो नहि पहुँच पाबि रहल है हमरा। हम आइ नहि जानि के एना भऽ रहल है जे हमर अधिकांश पैनलिस्ट के आवाज हमरा तक नहि पहुँच पाबि रहल है वा दर्शक लोकनि नहि सुनि पाबि रहला है। स्वाति जी चूँकि सिलचर में रहै छथि एखन, तऽ ओतऽ नेटवर्क के समस्या कनि स्वाभाविक छै। एहि बीच में जाबेत ई सब संभवतः ई सब ठीक होइया ता धरि अपने लोकनिके हम जनतब कराबी, जेना शुरुओमे कहने छलहुँ आ एखनो कहै छी जे ई जे अपने प्रोग्राम देख रहल यऽ एकर जे प्रायोजक लोकनि सब छथि से खोता मैथिली कथा संग्रह छनि मेजर परमेश्वर झा पहरी के, परफेक्ट क्राइम मैथिली जासूसी उपन्यास छनि डॉक्टर सुनीलानंद झा के, एक मुट्ठी इजोर मैथिली कथा संग्रह अछि डॉक्टर अलका वर्मा के, दादी माँ खिस्सा मैथिली बाल कथा संग्रह छनि प्रवीण भारद्वाज जी के, यह मेरा मन हिंदी कविता संग्रह छनि डॉक्टर चंद्रमोहन झा जी के। ई 5टा पोथी एहि परिचर्चा के प्रायोजक है। स्वाति जी से हम गपशप करै छलहुँ, मुदा हुनकर इंटरनेट कनेक्शन सेहो वीक शो करै छलनि हेँ और आवाज नहि अबै पाबि। एखन जँ अबै छनि तऽ अपन विचार राखथि स्वाति जी। हमर आवाज जा रहल यऽ? एखन अबैया जी, अबैया जी। जेना खंड 2 जे कविता सब मतलब एहिमे स्त्रीके विवशता जेना भेदभाव मामात्व सब पक्ष समेटल अछि। गोविन्दपुर वाली कविता, गोविन्दपुर वाली अपन मजबूरी व्यक्त करै छथिन जे सब जग उल्टे चले उल्टे चलब करै छै, केतनो भारी उठबियै, केतनो ईमानदारी से काज करियै, बोनि तऽ मर्दबे के ने, बोनि तऽ मर्दबा से कमे ने भेटतै। अपना आपके कम आँकि रहल छथिन। आर जेना हम मुमताज ई कविता छै, एहि कविता मे जेना ई लाइन छै कि हजारो मजूरक, आवाज जाइया हमर? जी जी जी, आबि रहल है, आबि रहल है। लाइन छै जे हजारो डिस्टर्बेंस जरूर है मजूरक मुदा आबि मेहनत रहल सँ है। कतौ फेर गड़बड़ा। दर्शक वृंद, कखनो काल एना होइ छै जे इंटरनेट बहुत डिस्टर्ब भऽ जाइ छै और मने आन का आन टाइम में ठीक रहत, जखन अहाँके काज रहत तखने गड़बड़ा जायत। ई कखनो काल होइ छै एना। हाँ, ई ई एकदम सामान्य गप छै। हम विनय भूषण सर से एक बेर फेर पूछऽ चाहै छियनि, सर आवाज अबैया अहाँके हमर? वा अहाँ बजै छी तऽ एक बेर बाजि कऽ देखल जाउ हमरा सब लग अबैया वा नहि अबैया अपनेके आवाज। आवाज आबै छै समझ और हमर आवाज, हम तऽ हुनका कनि मनि, हम हुनका कनि मनि सुनै छियनि, मतलब पहिले आवाज कटि कटि कऽ, लेकिन सुनै छी। हाँ, शायद हिनकर विनय विनय सर के वाईफाई मे प्रॉब्लम रहै छै। तऽ दर्शक वृंद, हम एना करै छी जे एखन हुनकर आवाज अबै छनि, जहन सामान्य गप सब छनि तऽ आवाज आबि रहल है। हेलो जी, जाबे तऽ अपने के आवाज एखन बड़ी काल पर सुनाय पड़ल हमरा सबके, अपने अपने अपन विचार व्यक्त करी हिनकर संग्रह पर, चूँकि समय 5:30 भऽ चुकल अइ। आइ बुझाइया हम आ दरहरे भाई दुए टा टिकल रहब बुझाइया। जी जी, हमरो याद होइ छलै, अपने दुइए गोटे एखन मने ठीक नेटवर्क में छियै, बाकी सब गोटे के आवाज नहि आबि रहल है। एनीवे, हम बीच बीच में प्रयास करैत रहब हम, लेकिन अपने से मूल बहुत रास कमेंट आयल है सर, जे हम अपने और दरहरे जी सर से ई लेबऽ चाहबनि। एकटा कमेंट आयल है जाहिमे कहल मने कहल गेल है जे कविता में स्मृति जे होइया से अस्पृश्य मने कोनो विषय नहि है, ओ अबै छै आ मने अयबाक अयबाक चाही सेहो। एहन नहि छै जे ओ आबि गेलै तऽ ओ बड़ बेजा बात भऽ गेलै, से बात नहि छै। ई जे कहि रहली है कमेंट के माध्यम से, एहिमे हम दरहरे सर से और आब दरहरे सर सेहो नहि छथि, कोनो बात नहि, हम रोशन सर से ई मने एहि कमेंट पर विचार लै छियनि। सर, कविता में जरूरी मने ई जहन कहै छथि जे मेनका जी नॉस्टैल्जिक भऽ जाइ छथि वा हिनका कविता में स्मृति अबैया, तऽ कमेंट जे केलखिन हेँ तिनकर कहब छनि जे ई कोनो अस्पृश्य वस्तु नहि छै, एकरा अहाँ कोना देखै छियै सर? नहीं, हम ई कहाँ कहलियै अब कविता में स्मृति नहीं आबक चाही, से हम नहीं कहलहुँ। हमरा कहबाक तात्पर्य जे अहाँके कविता के, हेलो हेलो। जी सर। हेलो। जी सर, जी सर। नहीं, हम ई कहाँ कहलहुँ जे कविता में स्मृति नहीं आबक चाही, कविता में स्मृति आबक चाही। ई कोनो कोनो वर्जना तऽ नहि छै जे अहाँके नहि आबे, लेकिन हमरा लगैए जे अखन हम बहुत रास कविता सब पढ़ै छियै। हाँ, हेलो। कवि के हेलो, आवाज जा रहल है कुंजन जी? हमर आवाज सुनि रहल छी? जी, हम तऽ सुनि पाबि रहल छी एखन। अपने अपने सुनि पाबि रहलियै हमरा? हेलो। फेर हेरा गेलै। हेलो। हाँ, हेलो। जी, मेनका आबि मलिक रहल जी के जे आवाज? कविता संग्रह छनि ई, तऽ तकर विनय भूषण सर, शीर्षक एक कविता बेर छनि। विनय भूषण जी, एखन रोशन जनकपुरी जी से एखन गप होइ छलै, हुनका से हम अनुमति लैत अपने के आमंत्रित करब, तऽ से हम रोशन सर अपने से अनुमति चाहै छी जे बड़ी देरक बड़ी कालक बाद विनय भूषण सर कनेक्ट हाँ, भेला। हाँ, अपने के अवश्य, गप के अवश्य। बीच एहिके लेल हम क्षमा प्रार्थी छी सर। विनय अवश्य, भूषण सर, हमरो हमरो प्रणाम स्वीकार अछि विनय भूषण जी। जी, तऽ अपने के आज्ञा लैत हम विनय भूषण जी हाँ, लग मे अबै छियनि। चलू, जी, अवश्य, अपने अवश्य। कहल जाउ सर। फेर हेरा गेला की? फेर हेरा गेला और फेर हुनकर आवाज नहि अबै छनि। हम बड़ी काल तक प्रयास कयल अछि जे सभक आवाज नीक जकाँ आबनि और हुनकर गप हमसब सुनी सुनि सकी, से नहि आबि रहल अइ। आ हम समय के ध्यान में रखैत सेहो एकटा गप कहै छी, दू तीन टा जे हमरा मुख्य रूप से एक गप एहि संग्रह पर जे छलै से कयल और आरो आगू बढ़ाबी। हम पुनः एक बेर, हम अंतिम बेर बल्कि ना कही जे हम प्रयास करै छी ई जे विनय भूषण सर अपन विचार राखि सकथि। हम मानै छी जे इंटरनेट कनेक्शन ककरो नहि होइ छै, ककरो कखनो डिस्टर्ब भऽ सकै छै। जँ ई अंतिम बेर एहि प्रयास में अपने अपन गप कहि सकिए और हमरा सबके अपन विचार से अवगत करा सकिए तऽ खूब बढ़िया बात, हमहूँ सब सुनब और दर्शक लोकनि सेहो लाभान्वित हेता। नहि तऽ फेर कोनो अगिला लाइव में अपने विचार स्वप्न हम लोकनि अपना सब सुनि सकब और अपने के आइ नहि सुनि सकब तकर हमरा सबके एकटा कष्ट अतिरिक्त रहत जे अपने विचार नहि सुनि सकलहुँ। आ जाबे धरि अहाँके आबैत ताबे धरि हम देख रहल छी जे हम अपन गप के आगू बढ़बै छी रोशन जनकपुरी जी संगे जे सर समाज पर अपने विचार रखलियै और एखने अपन जे कहै छलियै नॉस्टैल्जिक बात जे कहै छलियै जे स्मृति जे के जे गप कहै छलियै मेनका जी के कविता में, ताहि पर विचार के रखैत मेनका जी जखन स्त्री के लेल लिखै छथि तऽ ताहि पर अपने केना देखै छियै से विचार अपने हेलो, हमरा कहि रहल छियै? सर अपने के हम नहि कहि रहल छलहुँ। हेलो हेलो, हाँ हमरा कहि रहल छियै? हाँ हाँ कहू, लेकिन आवाज तऽ पूरा कटल आबि रहल यऽ अहाँके। हाँ श्री विनय भूषण जी, अपने के आवाज हमरा सब तक बहुत कटि कटि के पहुंच रहल है। एकर कारण ई भए जे अपने के इंटरनेट बहुत वीक है, ताहि दुआरे हम सब नहि सुनि रहल छी। हम जेना पहिले निवेदन केलहुँ हँ जे अंतिम बेर अपने के लेल हम प्रयास करै छी जे अपने बाजि सकिए, अपने विचार से अवगत करा सकिए। आवाज हमरा सुना पड़ि रहल यऽ? जी सुना पड़ि रहल। हेलो, हाँ आवाज आबि रहल यऽ तऽ? जी हमर आबि रहल है, अपने बाजल जाउ। श्री विनय भूषण जी कृपया क्षमा करी, हमरा अपने के आवाज नहीं आबि रहल है और हम जो ई पूरा कार्यक्रम कनेक्टे करे में बिता दी तो संग्रह पर गपे नहीं हो पायत हमरा संगे, तो हम क्षमा चाहे छी अपने से, बल्कि हम करबद्ध क्षमा चाहे छी अपने से, अपने से अपने के विचार कोनो अगिला कार्यक्रम में हम सब ले लेब और हमरा सबके कचोट अछि जे अपने के गप हम सब नहीं सुनि सकलहुँ। हम प्रयास करब जे कोनो अगिला कार्यक्रम अपने सबसे गप करी। हम जेना कि दर्शक अपने जी स्वाति जी अब अभी अपने के आवाज हम विनय भूषण जी से एखन मने हिनका निवेदन करै छलियनि हेँ, तऽ से क्षमा करी विनय भूषण जी हमरा। हम आगू बढ़बै छी और हमरा लग में बहुत कम समय आब बाँचल है, हमरा लेखिका के गप सेहो सुनऽ के। तऽ रोशन सर, हम जे कहै छलहुँ हेँ जे स्मृति के जे गप अपने कहै छै तकरा कंटिन्यू करैत हिनकर जे स्त्री छनि मेनका जी के स्त्री के जे 9टा सवाल छनि, 9टा कविता छनि, ताहि पर अपने की विचार रखै छियै से कहैत हम स्वाति जी लगमे आयब अंतिम गप, तकर बाद हम अपन लेखिका लगमे जायब और प्रोग्राम के तकर बाद अपन सब वाइंड अप करब। श्री रोशन जनकपुरी जी। हिनकर कविता सब गाम की कहै छै, स्त्री पर जे 9टा कविता छनि, गाम तऽ ओहूमे छैहे। वस्तुतः पात्र सब एकटा पारम्परिक पात्र सब हुनकर कविता में छै ने, एकटा की कहै छै स्त्री पर जे हिनकर कविता सब छै ने, हम अहाँके एक दूटा पहिने ही कहलहुँ जे एकटा शुरूमे कहने छलहुँ जे स्त्री के एकटा नजरिया की छै कि बड़ा दुखी पात्र के रूप में प्रस्तुत करने, ओकरा एकटा टाइप कहबी तऽ ओ कहियो ने एकटा शरद चंद्र टाइप हिंदी जी शरद चंद्र जाहि तरह से स्त्री के प्रस्तुत करै छलखिन, बड़ा कोमल भाव में, कारुणिक अंदाज में जी, कोमलता के संग, कोमलता के संग, एकटा स्वप्नहीन। सबसे बड़का भयानक बात हमरा लगी है जखन हम अजुका स्त्री के ई देखै छी तहन कोमल। एकटा कविता हुनकर जे हुनकर छलनि ओ तस्लीमा नसरीन वाला, ओ ठीके ओ कविता जखन ओ ओकरा हुनका याद करै छथिन तहन तऽ नीक लगै छै, लेकिन जखन हम सोचऽ लगै छी जे की कहै छै कि एहिमे स्वप्न कहाँ छै जी। यदि कवियत्री के जखन हम एकटा पात्र के रूप में ठाढ़ करै छी तऽ ओ ओ कहाँ छै। मानि लिअ एकटा कचोट कविता हुनकर छनि, ओहिमे दुःखक समुद्र घोटि गेलहुँ, पीबि गेलहुँ बिख के अमृत बुझि, मुदा बनि नहि सकलहुँ मीरा। हमेशा निराशा छै। सुशोभित भेलहुँ जरूर राक्षसनी कुल कुलक्षिण आड़ा शंखनी अलंकारसँ, पद्मिनी आ हंसनी किताबे पढ़ल रहि गेल। एना एकटा ई कहनाइ ई बड़ा विचित्र छै कि एकटा एकटा स्त्री अहाँ देखबै कि हिनकर स्त्री घर गृहस्थीके स्त्री छनि कि एकटा स्थिति हमरा लग एहिसँ निकलि नहि सकि रहल छै। ई कवितामे हमरा लग कवितामे तखने पतियाइ छलहुँ ने हम जे स्मृति की छै, पात्र की छै। स्मृति तऽ आबक चाही, तखनो पूरा नहि कऽ सकलहुँ, एक लाइनमे खाली पूरा करै छी। स्मृति ई नहि छै, लेकिन जखन एकटा समग्र एकटा कवित्वमे एकटा कवि कविके एकटा समग्र रचनाके पूरा हम जखन देखैके कोशिश करै छी तऽ हम देखै छी एकर प्रवृत्ति की छै, समग्र मने मने कविताके प्रवृत्ति की छै, रचनात्मक प्रवृत्ति की छै, तऽ तखन किछु कहनाइ जरूरी भए जाइ छै कि एकेटा चीज एखन रिपीट करऽ लगलहुँ तऽ ई भए ताहि दुआरे ई कोनो कोनो कवितामे एकटा औकलाहट छै, की कहै छै, स्त्रियोवला कविता सबमे से बुझाइ छनि हिनकर अथीमे से ई लगिए जे किछु हिनका नया पात्र तऽ खोजै पड़तनि, नहि तऽ ई सिर्फ व्यथासँ निकलि कऽ हिनका पात्र सबके खोजै पड़तनि। यद्यपि आकर्षित हमरा करिए हिनकर अनेक कहलहुँ, खास कऽ कऽ हिनकर कतेक एकटा शैली देखलहुँ, एकटा हिनकर भूमिका देखने शैली जे ई नेपालक बेटी छथि एकटा। जी जी जी, नेपाल नैहर हमर सासुर एम्हर जी लिखने छथि अपना भूमिका मे। जी, ताहि हिसाबे एकटा भावनात्मक रूपे तऽ हमर माने ओहि हिसाबे तऽ नजदीक सेहो भऽ सकै छै। हँ, तहन एकटा की छै, माने किछु कविता नेपाली कविता के किछु अनुवाद सेहो केने छथि, ई सब करै छथि। तऽ नेपाली कवितामे सेहो एकटा ट्रेन चलि रहल छै एखन, एकटा स्त्री के एहि तऽ दूटा ट्रेन एखन चलि रहल छै नेपाली कविता। नेपाली कविता के प्रभाव आन पर सेहो पड़ि रहल छै, शायद इंडियोमे कम ओहू पार शायद अहिना भऽ रहल छै। एकटा जे पूरा एकटा गुम्फन छै, आक्रोश के गुम्फन छै, ताहिमे ओझराल एकटा स्त्री भेटै छै, एकटा एकटा आ एकटा छै पूरा निराशा स्वप्नहीन स्त्री भेटै छै जे पूरा ई खास कऽ कऽ हमरा एखन मिथिलाके स्त्रीके देखयके जे दृष्टिकोण अइ, हम अमेरिकामे चलि गेल स्त्री सबके सेहो देखै छियनि, ओहो ओतहि छथिन जतऽ आइ गामक एकटा ई छथिन जी, तऽ ताहि हिसाबसँ ई छनि। तथापि हिनकर जखन लगातार अहाँ पढ़ैत जाउ तऽ ई भाव तते भाव प्रवण हिनकर ई छनि जे हम बहि सकै छी, एते बात तऽ छै कविता सबमे से छै। जी, बहुत धन्यवाद सर। और अजुका परिचर्चा में अहाँके सेहो विशेष रूप से धन्यवाद जे हमर सब पैनलिस्ट के इंटरनेट संग आइ कने गड़बड़ेलकनि, मुदा अपने रहलियै एना कही जे हमर मने हमर भरोस रहल, हमरा ई लगैत रहल जे हम एसगरे नहि पूरा कार्यक्रम बाजब, तऽ से बहुत अहाँके धन्यवाद सर एहिके लेल। स्वाति जी, हम अपने लगमे अबै छी और हम अपने से 5 मिनट में चाहब जे अपने अपन विचार कही हमरा हिनका स्त्री सुंदर मेनका जी के सेहो सुनियनि। जी, एकर बाद जी लेखक जी जरूर सर, जरूर सर, लेखिका से लेखक से जरूर सुनबनि हम सब। जी जी सर, जी जी स्वाति जी। हमर बात अधूरा रहि गेल रहे जी, तऽ अहाँ पूछने रही जे 3टा कविता, 3टा कविता अजन्मिक बयान, दोसर गोविंदपुर वाली आ तेसर हमर मुमताज। तऽ अजन्मिक बयान मे ओ बच्चा जे छै जे गर्भ मे छै ओ एते रहल छै, छथिन सफल व्यक्तित्व छथिन, ओ हुनकर गोविंदपुर वाली, गोविंदपुर वाली में स्त्री अपना आप के विवश देखा रहल छै आर ओ ओतऽ कहै छै जे हम कतबो कमा लेबै ने तैयो मर्दबा से हमरा कमे पाइ भेटतै। स्त्री के दै छै। आ हम ई कविता हम मुमताज रसायन परिवारक भूगोल आ नेना सभक व्याकरण मे अपस्यात अछि मुमताज। तैयो मशीनी दुनिया से फराक होइते घड़ीक टिक टिक ध्वनिक संग चलैत रहै छै जिंदगी। ओ एते खूब सकारात्मक सोचि रहल छथिन आ आगू जाके कहै छथिन कि इजोरिया रातिमे चाँद से नहायल ताज के देख सकी अहाँके संग, बरु किछुए काल लेल अहाँ बनि जाय शाहजहाँ आ हम मुमताज। तऽ एतय सबल पक्ष छै, सबल पक्ष एहि दुआरे जे ओ नीक सोच, ओ नीक सोचै छै अपना लेल। ठीक, ओकर बाद प्रेम पर आबै छी हम। तऽ प्रेम हिनकर कविता मे ई प्रेम के प्रति भी सकारात्मक छथिन, अपन प्रेम के हमेशा जीबै छथिन, जियऽ दै छथिन आ ओ प्रेम सिर्फ व्यक्ति व्यक्ति छै, हिनकर प्रेम पशु पक्षी से छै, सबसे छै, यानी प्रकृति से छै। ओकर बाद हिनकर पहिल जे खंड छै समाज, ओहि समाज मे भी हिनका हिनकर ओना सब कविता मे स्त्री प्रकृति कतौ ने कतौ कम बेस जरूर अबैत अछि। जी। जेना कविता छै हिनकर समाज वाला मे कि मिनी मिथिला, ओतय एकटा स्त्री के देखायल गेल छै जे एकटा सोन काकी कोना गाम से शहर आबि कऽ ओतय मिथिला बसा देलखिन ये। जी। तऽ ई बहुत नीक बात छै, कियाकि सब आब गामे मे नहि रहै छै, ओ गाम आ आवाज जा रहल यऽ? जी जी, आबि रहल आवाज जी, आबि रहल। जी, तऽ एहि लए ओकर बाद हिनकर आरो जे छै से जेना हिनकर एकटा कविता छै भावना, जे ओ कोना ओ फुसियाहा प्रेम प्रदर्शन जे एहन होइतै बनि जैतहुँ चिड़ै, तें नहि होइतै आतंकक माहौल। हिनका प्रेम के प्रति एहि कविता मे पहिने रहै जे भऽ सकैए अगर मनुख से प्रेम होय तऽ ओ कतौ ने कतौ टूटि जायत, ताहि प्रकृति से एकटा पक्षी से प्रेम करै छथिन जे करैत आबि रहल छी हमसभ अदौ से निरंतर निरंतर, बनि जेतहुँ कतौ, बनि जेतहुँ चिड़ै, ओ चिड़िया बनऽ चाहै छथिन। ओकर बाद आबै छी हम आ हिनकर पूरे जे समूचा कविता छै ओहि कविता मे शब्द सबके चयन नीक अछि, जेना हरसठ्ठे पहिलुके कविता अछि हरसठ्ठे, उफाँटि, या फेर ई शीर्षक जे छै किताब के जे अछि गेल सब झाड़ैत अछि पाँखि, गेल शब्द, ई शब्द बोलचाल मे नहि अछि, हमसब नहि बाजै छियै सब शब्द के आ बुझितो नहि छी, शायद हम नहि बुझलहुँ, हम गेल पढ़लहुँ, कविता पढ़लहुँ, ओकर बाद गेल बुझलहुँ। तऽ ई सब नीक बात भेल जे सब जी जे सब बुझि सकै। जी बहुत धन्यवाद स्वाति जी। हम दू तीन टा हमरा और मोन में प्रश्न छला, लेकिन ई नेटवर्क के समस्या द्वारा आइ नहि भेल। सर रोशन सर, अगर 1 मिनट में अपने कहि सकी, हिनकर एकटा कविता छनि नदी कछेर में ठाढ़ अछि पुनीता, वा गंगा कछेर में, गंगा कछेर में ठाढ़ अछि पुनीता। ई कविता जखन स्वाति जी अपन वक्तव्य कहै छलै ताहि ध्यान में रखैत हम ई कहै छी जे पुनीता जे छथि से गंगा स्नान जाइ छथि, मुदा ओ मंत्र नहि पढ़ै छथि, ओ मने एहि चीज के विरोध में, मने एकटा विरोधो जे एतऽ करै छथि से बहुत आराम से लेखिका आराम से विरोध करै छथिन। एहिमे एकरा केना देखै छियनि? ई की ई चीज एकटा स्त्री मनोवृत्ति के कारण आयल छै कविता में, वा ई इनका एकर शिल्प मानल जाय, इनकर लिखै के स्टाइले एहन मानल जाय? रोशन सर एक बार अनम्यूट करै छियै। जी आप कहल जाओ। जी सर अनम्यूट छै, अपने कहल जाओ। की कहलहुँ, हिनकर जे समग्र कविता सबके जो देखल जाय, ओहि प्रवृत्ति के देखल जाय तऽ ई एकटा प्रवृत्ति के रूप में हमरा आगू में एखन हम देख रहल छी कविता। हमर गाम सहल भोरे बहराइत समूह सब गंगा स्नानक हेतु छै। की कहै छै कि मुदा फरवरीए से चिन्तित अछि पुनीता गंगा सुखि गेला गेली एखने। तऽ एहिमे ठीके अहाँ कहलियै जे एकटा एकटा भीतरमे एकटा कतौ आक्रोश छै एकटा जी छै, लेकिन ओकरा बहुत माइल्डली, बहुत आराम से ई मने बहुत मने मुलायमियत संगे प्रस्तुत करै छथिन ओहि चीज के। कहल जाय एकरा जे सोझा सोझी बात नहि कर मने करै छथिन। हँ हँ हँ, तऽ से हिनका समग्र हरेक कविता मे हम कहलहुँ ने, एकठाम जे एकटा गुम्फित आक्रोश कहू ने, एकटा एकटा ई छै ने, एकटा गुम्फित आक्रोश, एकटा कहू एकटा ओ चाइनीज एकटा साहित्यकार छै लुसुन, अहाँ देखने हेबै। जी जी, जिनका निकाल गेल रहनि अथी में आंदोलन में। जी हँ, तऽ हुनकर एकटा कथा छै आक्यू के कथा। आक्यू एकटा विश्व प्रसिद्ध पात्र छै, जकरा अहाँ देखबै जे ओ जतेक मने संसार भरि के विकृति छै ओ सबके विरुद्ध ठाढ़ होइ छै। कि सामने में जे ओकरा जे की कहै छै प्रतिक्रियावादी सेना छै, ओ व्हाइट गार्ड सब छै जे ओकरा ओहिठमन मारै ला चलि अबै छै, गर्दन पर तलवारो धरै छै, तैयो ओकर आक्रोश भीतरे औनाइत रहै छै, बाहर नहि अबै छै। जखन कि ओकरा भीतर इच्छा छै, ओकर बस चलै तऽ सब खत्म कऽ सकै छै। तऽ हमरा गंगा कछेर में जाहिठाम ओ एकटा परंपरा भंग कऽ रहल छथिन, ओ एकटा पुनीता, लेकिन ओहो व्यक्त नहि छै, अव्यक्त छै। कि यद्यपि हमरा अहाँके जे हमरा अहाँके जे एकटा पारंपरिक जे अथी धारा जे विचारधारा जे ओहि धारामे अव्यक्तता बेसी छै, व्यक्तता कम छै। आ हम ई हमेशा एकर आलोचक रहलियै कि अहाँ व्यक्तता होबक चाही, अहाँके अहाँ जागतिक होबक चाही। कि अरे ओ हमरा जे गप कहै के से सोझा सोझी हम कही तऽ बेसी ठीक छै। और निश्चय निश्चय काव्य के भाषा जरूर नहीं, लेकिन वैचारिक स्तर पर क्लियर भऽ के अपन बात कही, विचार अपन क्लियर कर। निश्चय ओकर तऽ हमरा दो बेर पढ़ऽ पड़ल। अहाँ जे कहलहुँ ने पहिला बेर हमरा अर्थे नहि लागल ओकर, ओकर ई सरसरा हम पढ़ि गेलियै, ओकरा हम किछु बुझेबे नहि कयल। दोहरा के पढ़ हमरा बुझायल जे ओहिमे एकटा परम्परा भंग छै। पुनीता नाम के एकटा चीज नदी किनारमे ठाढ़ भऽ कऽ एकटा परम्परा भंग कऽ रहल छै, ई हम दोहरा के बुझलियै। कि तऽ ई अहाँके ई जरूरी छै कविके, तऽ एकटा शिल्पके प्रश्न सेहो छै कि अहाँ एतेक मने गूढ़ नहि बना दियौ, उपनिषद जकाँ गूढ़ नहि बना दियौ जेकर वर्षों बरस के बाद ओकर अर्थ लगै। ई शिल्प के स्तर पर सेहो छै, यद्यपि हुनकर प्रवृत्ति छै ओहि कविता मे, यद्यपि लेकिन जखन अहाँ कविता बुझि गेलियै तऽ अहाँ भावमे बहि सकै छी, ई सुविधा छै ओहिमे हिनकर कवितामे। तऽ दर्शक वृंद, आइ बहुत रास व्यवधानक अछैत अपना सब आइ परिचर्चा कऽ सकलहुँ और अपना सब सब गोटे संग बैस सकलहुँ, एखन तक सुनि सकलहुँ। आब हम अपन औझका जे लेखिका छथि तिनका लगमे अबै छी। जेनाकि पहिले परिचयमे कहने छलहुँ हेँ जे मेनका मल्लिक जी ई कविता संग्रह आने से पहिले अनुवाद में छली है, दूटा संग्रह अनुवाद के प्रकाशित छनि। ओ लोकनि जे नहि घुरला, सिद्धार्थ रायक नेपाली कविता के संग्रह मैथिली अनुवाद 2006 में आयल रहे, देश आ अन्य कविता सब रेणुका थापाक नेपाली कविता संग्रहक मैथिली अनुवाद 2010 में आयल रहे। मेनका जी रंगकर्म से सेहो जुड़ल रहली है, कतेको नाटक में अरिपन जहिया अंतर्राष्ट्रीय नाट्य महोत्सव आदि सब करै छलै तहियो में हिनकर सक्रिय सहभागिता रहै छलनि हेँ। हिनकर अपन संस्था जे छलनि हेँ बेगूसराय में जे संगे ई सम्बद्ध छली है ताहिसँ ई नाटक करै छली है और नाटक नाटक मने नाट्यकर्मी रहली है। बेगूसराय में रहै छथि, एखनो बेगूसराय से लाइव छथि। आब हम एतेक रास गपशपक बाद हम सोझे मेनका मल्लिक जी लग चलै छी, अजुका कवित्री लगमे चलै छी और हुनकासँ हुनकर संग्रह पर वा एहि परिचर्चा में जे कोनो बात हुनका बुझायल हेतनि जे जाहि पर हमरा बाजक चाही ताहि पर विचार लै छी। हम आमंत्रित करै छियनि श्रीमती मेनका मल्लिक जी के। अपने एक बेर माइक अनम्यूट कऽ लियौ। आवाज अबैया? जी अबैया अबैया। गुंजन, हम किछु कहऽ चाहै सबसँ पहिने तऽ अच्छा जी, अखन स्वागत है अपने सर। नवारंभ के निदेशक मैथिली के लेखक अजीत आजाद जी सेहो स्क्रीन पर छथि एखन। अपने से हम हम जेनाकि पहिले कहलहुँ हेँ, एकटा निवेदन करै छी जे हम लेखिका के आमंत्रित कऽ लेने छियनि बाजैके लेल, तऽ जँ ओ आज्ञा करथि तऽ अपनेके विचार रखबाक हम निवेदन करियनि हुनका लग। बस हम बस एकटा क्षतिपूर्ति में, चूँकि बहुत गोटे के से कनेक्शन खराब भऽ गेलनि हेँ और हमरा सभक आदरणीय कवित्री छथि मेनका जी, हुनका संग देबाक लेल हमरा से लगैया जे अपन भागीदारी एकटा नवारंभ प्रकाशन के से कर्ता धर्ता एकटा कार्यकर्ता हेबाक नाते अथवा एकटा जिम्मेदार के नाते से हमरा लगैया जे हमरा अपन बात कहक चाही। भौजी प्रणाम करै छी और हमरा माफ करी, हम कने अहाँके कविता पर दू तीन चीज जे से हम पढ़ने छी। आओर चूँकि अहाँ सबके बताबी जे कविता के जे कम्पोजिंग भेल छलैया से हमरे लग भेल छलैया ई किताब, और प्रदीप भैया के विशेष आग्रह रहनि तऽ ई किताब हम तैयार केने रही, और ई बाद में से ई छपलै चतुरंग प्रकाशन से, ओ उचिते छपते। तऽ ई किताब के चूँकि कंपोजो बेर में और प्रूफो बेर में पढ़ने रही, और ई बादो में जहन किताब छपलै तकर बादो पढ़लहुँ, और एखन सेहो फेर दोबारा से पढ़लहुँ अछि। हमरा लगैया जे मेनका जी सांस्कृतिक मूल्यक से से महत्वपूर्ण कवित्री छथि। हिनका लग जीवन छनि, हिनका लग विश्वास छनि, उमेद छनि। जखन ई गुलाबक ठाढ़ि पर से तिलकोर चतरल चतरा देबाक से प्रयास करै छथिन, तऽ ओहि बिम्ब के बहन्ने जे ई बात कहऽ चाहै छथिन से गौर करक छै। एक तरफ तऽ सांस्कृतिक मूल्य छै जकर रक्षा मे ओ निमित्त छथिन, और दोसर जतऽ गुंजाइश नहि छै ततऽ ओ गुंजाइश आनि के से तिलकोर चतरेबाक प्रयास करै छथिन। ई महत्वपूर्ण बात छै। ई रूपक ठाढ़ करब सेहो अपना आप में अलग छै, और ई जिद्द छियै, और एहि जिद्द में से मोटा मोटी एना कहि सकै छी जे गुलाबक ठाढ़ि पर से लऽ के से पृथ्वी के बचबै के और दुनिया के बचबै के और ओकरा ओकर रक्षा करे के से भाव छै आत्मा में। तऽ मेनका जी एहि लेवल से कविता के देखै छथिन। हमरा सब लग जे मैथिली में बहुत रास कवि और कवित्री सब छथि, ताहिमे हिनकर स्वर के विशेष रूप से अकानबाक जरूरत छै, जाहिमे स्त्री पक्ष छै, और स्त्री पक्ष जे छै से विलाप में नहि छै। हिनकर कविता में विलाप नहि छै, हिनकर कविता में आक्रोश नहि छै, हिनकर कविता में एकटा मनुहार छै, ओ आत्मीय मनुहार छै। बहुत आराम से अपन बात कहबाक, जिज्ञासा पूर्वक कहबाक से एकटा लयकारी छै। अहाँ देखबै कि जे ई डायलॉग से बचै छथिन, मने कविता में जे ढाई ढाई डायलॉग देल जाइ छै ताहि डायलॉग के अपेक्षा ओहिमे रिद्म अनबाक कोशिश करै छथिन। कएक बेर तऽ अंतर लय जे छै से ऊपर आबि जाइ छै और ओ लय में अभिव्यक्त हुअ लगै छै। तऽ जेना हम मानै छी जे कोनो कविता में लय और अंतर लय दुनू फराक फराक रहितो मुदा एक दोसर के पूरक होइ छै, हिनकर कविता में अंतर लय बहुत मजबूत छै और एतेक सघन छै जे कएक बेर पढ़ै काल में अहाँके लागत कि जे पन्ना से ऊपर मन में एकटा लयकारी चलऽ लगै छै। तऽ से और रोशन जी जे सर कहलखिन जे विचार संदर्भित बहुत रास बात, ओहिसँ से हम से एग्री करै छी, सहमति व्यक्त करै छी। स्वाति जी के बहुत रास बात से सहमति अछि जे ओ बहुत ढंग से मेनका जी के पकड़लखिन हेँ। हमरा लगैया कि जे नारायण जी के जे भूमिका छै ओ एहि पूरा पाठ के खोलै के लेल सेहो एकटा अनिवार्य अंश छियै। डॉक्टर नारायण जी के से ओ जरूर भूमिका के बहाने पाठ भेद जे छै, पाठ अर्थ जे छै से ओ स्पष्ट होइ छै। हालांकि नारायण जी और मेनका जी में एकटा सामान्य बात छै, दुनू सांस्कृतिक मूल्यक प्रति से साकांक्ष छथिन, ओकरा बचबै के चेष्टा करै छथिन। तें नारायण जी के विशेष जोर हिनकर सांस्कृतिक मूल्य पर छै और ओ वाजिब छै। मेनका जी के ई मजबूत पक्ष छनि। आ दोसर बात ई छै जे कविता सबके जे विषय सब छै से देखबै जे थोड़ा थोड़ा कए कऽ अलग अलग भेल जाइ छै। मने एके विषय पर बहुत रास कविता नहि छै, अलग अलग तरीका से छै। गरीब गुरबा के प्रति चिंता सेहो बहुत रास कविता में अबै छै, वो हक और अधिकार के बात सेहो हिनकर कविता करै छै। तऽ से हमरा लगैया जे मेनका जी के कविता के एकटा दोसर राउंड जरूर शुरू करबाक चाही। बहुत बढ़िया कविता संग्रह एलैया हमरा सभक बीच में, एकटा आदर्श कविता संग्रह छै, से ई बात हम कहऽ चाहै छी गुंजन अहाँके। बहुत बहुत धन्यवाद अपने के। और हमरा आब एखन ई लगैया जे अपने जँ पहिलैये आयल रहितियै तऽ आओर बेसी नीकसँ परिचर्चा भऽ सकै छलै। और हम दर्शक लोकनि, अहूँ लोकनि से क्षमा प्रार्थी छी जे हम अंत में हिनका आनि सकलहुँ। और हम हिनकर जे वक्तव्य में 2-3 टा जे गप छलै ताहि पर बहुत सुंदर परिचर्चा भऽ सकै छलै और काउंटर क्वेश्चंस किछु एहिमे अबिते और हम ओ पॉइंट नोट कयल। और विशेष रूप से श्यामदेव रे और रोशन जनकपुरी जी, हिनका सबसँ हम पुछतियनि, निश्चित रूप से स्वाति जी छथि हुनका से पुछतियनि, लेखिका से स्वयं पुछतियनि। मुदा ई एकदम मने जखन ई प्रोग्राम खत्म होबऽ वाला है तखन ई वाइल्ड कार्ड एंट्री मारलखिन हेँ, तऽ से हम ओ आइ नहि कऽ सकब। हम सोझे, समय बहुत कम है हमरा लग, हम अपन लेखिका लग मे अबै छी और हम श्री अजीत आजाद जी के बहुत धन्यवाद दै छियनि जे अंतिम मे आबि कऽ ओ हमरा सबके अपन विचार सब व्यक्त केलनि, बहुत महत्वपूर्ण विचार सब हमरा सबके अवगत करेलनि। हमर लेखिका, सीधे हुनका आमंत्रित करै छियनि जे अपन विचार राखथि। हम संगे इहो कहै छियनि जे हमरा लगैया जे अजीत जी तऽ बहुत रास हुनकर विचार राखिए देलखिन हेँ, तऽ हुनका और फैल से अपन विचार रखबाक मने आब हियाव हेतनि और ओ रखती, से हम निवेदन सेहो करै छियनि और आग्रह सेहो कऽ रहल छियनि हमर लेखिका श्रीमती मेनका मल्लिक जी। सबसँ पहिने तऽ एहि डिजिटल मंच पर उपस्थित वक्ता लोकनि आ संयोजक के नवारम्भ प्रकाशन फेसबुक पेज पर हमर पोथी के चर्चा भऽ रहल अछि। हमरा लेल प्रसन्नताक बात थिक। एहि लेल नवारम्भ प्रकाशन आ अजीत आजाद जी के प्रति आभारी छी। हम नेटवर्क नेटवर्क प्रॉब्लम चलते नीक जकाँ वक्ता लोकनि के नहि सुनि सकलहुँ, मुदा जे विचार आयल एहिमे नीक आ बेजाय हमरा दुनू नीक लागल। एहि विचारक क्रम में जे बात आयल तकर हम स्वागत करै छी। हमरा जे छै संवेदना के बात चीज छै ज्यादा हमरा प्रभावित करैत अछि आ एहि समाजसँ के निकलल बात सब जे हम देखै छी, महसूस करै छी, तकरा हम जे छै कविताके माध्यमसँ रखबाक प्रयास करै छी। जे छै आइ जे छै पूरे विश्वमे हाहाकार मचल छै, मनुष्यक हृदयसँ संवेदना कम होइत जा रहल छै, तऽ हमरा बुझाइत अछि कोनो संवेदनाके चीज जे हमरा हृदयके छुबैत अछि, हमरा हृदयके भीतरमे एकटा टीस सन उठैत अछि, तऽ ओ बातके हम सादा कागज पर उतारि कऽ से कविताके रूपमे से लोक से सबके समक्ष पहुँचेबाक से करै छी, प्रयास करै छी। आ हम हमर कहक माने छै जे आइ जे छै से बदलाव जरूरी छै, से बदलावक एहि प्रक्रियामे जे छै से फूसक घर टूटलै, गामक गाममे पक्का घर बनलै। हम ई नहि करै विरोध करै छी, हम चाहै छी जे विकास खूब होय, विकासक नीक बात छै, विकास हेबाक चाही, मुदा ई फूसक घर टूटलै, पक्काके घर बनलै आ पक्काक घरक संग संग घरमे सर सामान सेहो बदललै, बहुत नीक बात छै, मुदा बीच आंगनक तुलसी चौरा टूटि कऽ बीच तुलसी चौराके जे तुलसी छत पर गमलामे जे समटा जाइ छै तऽ हमरा भीतरसँ कविता निकलै छै, कविता उपजै छै। जखन जे भगवती घरमे जे माटिसँ माटिक दीपसँ साँझ देखाओल जाइत छल आ ततऽ जे छै हमर माय पितियानक मुँहसँ हमरा ई सुनऽमे आबैत अछि जे गे साँझ पड़लो कनि स्विच टिप दही, साँझ बत्ती से भगवान घरमे अथी दे स्विच टिप दही, तऽ ओ स्विच टिप कऽ भुकभुकिया बल से जे साँझ देल जाइ छै तखन हमरा भीतरमे कविता उपजैत छै। जखन जे छै हमर मन्दिरसँ साँझमे महेशवाणी आ नचारी आ भजनक बदला जखन कजरारे कजरारेके धुन अबैत अछि तखन हमरा भीतरमे जे एकटा टीस उठैत अछि आ ओकरा हम कविताके रूपमे बाहर निकलबाक प्रयास करै छी। आ जखन हमर जे छै लाल टूट सेनुरक रंग सुहागक प्रतीक जखन बदलि जाइ छै तखन हमरा भीतरमे कचोट उठैत अछि, तखन हमरा भीतरसँ कविता अबैत अछि। जे कहबाक मतलब अछि जे आजुक समयमे, जाहि समयमे हमसभ जीव रहल छी, मनुखक हृदयसँ संवेदना कम होइत जा रहल अछि। एहन स्थितिमे जे छै ई हमर जे निजता जे छै, हमर मूल जे छै, तकर नष्ट नहि होयबाक चाही। हम तकरा ध्यानमे रखैत हम कविता के माध्यमसँ जे छै से हम बात जे छै सरल आ सहज भावमे। हमरा नहि लगैया कि कवितामे दक्षिण वाम आ वाद के कोनो खगता छै। सह ओहिके बहुत खगता हमरा नहि लगैया कवितामे छै। हमरा जे छै सहज आ सरल भाषामे आम जन तक जे हमर बात पहुँच पहुँच सकै, तकरा हम विशेष रूपसँ ध्यानमे रखै छी। आ दिनकर जी कहने छथि जे कविता जे छै, कवितासँ मनुखके नहि बदलि सकै छी। कविता जे छै से अहाँके भीतरके जे सुसुप्त चेतना छै, तकरा जगेबाक प्रयास हम करै छी आ सहज रूपसँ जे हमरा मोनमे आबैया, तकरा हम लिखै छी। तऽ ई बदलावके जे प्रक्रिया छै, ताहिमे हमर मूल, हमर निजता बाँचल रहा, जाहि से हम जानल जाइ छी, जे तकर हम देखै छी जे नष्ट होइत, तऽ हमरा भीतरमे कविता उपजै छै। से हमरा बहुत बहुत नीक लागल, अपने सब सब एलहुँ। आ हमरा जे छै, हम एक बातके हम गिरह बान्हि लेने छी जे हम मास्टर साहेब जे जीवकान्त जी कहने छथि जे प्रशंसासँ हदियाउ नहि आ आलोचनासँ जे छै विचलित नहि होइ, से हम ताहिके ताहि बातके हम गिरह बान्हि लेने छी। हम सीख रहल छी, हम सिखबाक प्रयासमे छी। हम भने कवितामे, हम साहित्यमे हम लेटसँ एलहुँ, देरीसँ एलहुँ। घरक जे छै पैघ पुतहु हेबाक चलते हमरा जे छै से हम नहि आबि सकलहुँ आ से हमरा अछि, लेकिन हम अखन सीख रहल छी। हम जे देखै छी, जे भोगै छी, जे महसूस करै छी, तकरा हम अपन रचनामे अनबाक प्रयास करै छी। हम सबसँ पहिने एहि परिवेशमे एलहुँ तऽ हम नहि बुझैत रहियै मैथिली की होइ छै। हमर साउस जे छलखिन, हमरा बेटी जकाँ मानलखिन, ओ भाषा सिखेलनि। हम नेपाली आ मैथिली दुनू भाषाके अपन मातृभाषा मानै छी। हम शुरू शुरूमे जे छै से नहि बुझियै। माहौल तऽ रहबे करै साहित्यिक, मुदा साहित्य की होइ छै नहि बुझियै। आ घरक जे उत्तरदायित्व रहै हमरा पर, तकरा निर्वहनमे हम लागि गेलहुँ। जेना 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 हमर धियापुता सब कनि छेटंगर होइत गेलै, तऽ नहु नहु हम साहित्यमे एलहुँ। आ हमर पहिल पोथी छल जे एकटा सिजोफ्रेनिया पर नेपाली उपन्यास श्रीमती बिंदिया सुब्बाके। तऽ ओ हम पढ़लहुँ तऽ हमरा बहुत नीक लागल। तऽ हमरा नीक लागल तऽ हम सोचलहुँ जे एकरा हम अनुवाद कऽ ली। तऽ हम अनुवाद केलहुँ ओकर। हम ओकर अनुवाद केलहुँ तऽ हमरा जे छै से हम चुपचाप अनुवाद करैत गेलहुँ, हम नहि किनको कहलियनि। आ जब अनुवाद पूरा भऽ गेल छल, तऽ एहि बीचमे जे डॉक्टर देवशंकर नवीन हमरा ओहिठाम आयल छलाह। तऽ सबगोटे बैसल रहियै, तऽ हम कहलियनि से देखियौ ने, हमरा ई उपन्यास नीक लागल, हम अनुवाद केलहुँ, से केहन भेल? तऽ ओ हमरा बहुत प्रोत्साहन केलनि, कहलनि जे किछु बातो बतेलनि जे करू, अहाँ नीक कऽ सकै छी। तऽ हमर जे छै ऊर्जा अन्दरसँ जे छै साहित्यके प्रति आर रुचि बढ़ैत गेल। एहि बीच बीचमे हम कवितो लिखिए, छिटपुट छिटपुट कविता लिखिए, मतलब देखबियै नहि ककरो। की करियै, लिख लिए आ फाड़ि कऽ फेंक दियै। तऽ नहु नहु जे फेर भेल, एक दिन हम साहित्यकार पति प्रदीप के हम कहलियनि जे देखियौ ने, हम लिखलहुँ हँ, से ठीक छै? ओ कहलखिन से हँ, ठीक छै, से राखू, अहाँ फाड़ू नहि। तऽ फेर हम लिख कऽ राखऽ लगलहुँ। तकर बाद जे छै से हम मिथिला सृजन नामके पत्रिका निकलैत रहा, जकर सम्पादक रहथि अजित आजाद, ऋषि वशिष्ठ। तऽ ओहिमे हमर रचना सब छपैत छल। तऽ पाठक सबके फोन अबैत छल, पाठक सबके फोन आबैत रहल। आदरणीय कथाकार अशोक जी फोन केने रहथि। हमर 68 कविता पढ़ि कऽ हुनका नीक लगलनि, ओ हमरा फोन पर बधाई देलनि। तऽ हमर ऊर्जा जे छै साहित्यके प्रति जे हमरा आओर ज्यादा अन्दरसँ जे रुचि बढ़ि गेल। आ तकर बाद फेर कविता लिखैत रहलहुँ। आ आ अखन जे संग्रह छै से अपने सबके समक्ष, से अपने सब देखबे केलहुँ। आ एहिना हम अखन सीख रहल छी, सिखबाक प्रक्रियामे छी। साहित्य कोनो सहज हमरा नहि लगैए, साधना छै साहित्य। आ नहु नहु हम सिखैत एहि विशाल बट वृक्षक एकटा कनिटाके ठाढ़ि अगर हम बनि सकब तऽ अपनाके सार्थक बुझब। अपने सब गोटे हमर पोथीके बारेमे एतेक नीक जकाँ बजलहुँ आर नीक जकाँ सुनितहुँ, लेकिन ओतेक नीक जकाँ नहि सुनि सकलहुँ। जहाँ सुनलहुँ से बहुत अपने सबके प्रति बहुत बहुत आभारी छी। आ खास कऽ कऽ नवारम्भ प्रकाशन के जे छै अजीत आजाद जी के प्रति जे हमरा पोथी पर जे चर्चा केलनि, से हमर पोथी के नोटिस लेलनि, ताहिके लेल हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि। बस हमरा यहाँ कहबाक अछि। ओहिमे से एक दूटा कविता सुनिए ने हुनका मुँह जी। कहलहुँ हुनका मुँह से कविता एक दूटा सुनिए ने। ओना हम आलोचना बेसी केलियनि, तथापि मैथिली हस्ताक्षर से हुनकर बधाई तऽ देबनि के एकटा प्रवाह छनि। हुनका मुँह से एक दूटा कविता सुनिए तऽ नीक होइत। जी, एकटा एकटा कविता जाइत जाइत सुनि सकै छी हमसब। जनकपुरी जी के आदेश तऽ जरूर से मानल जाय जे जनकपुरी सर तऽ से अनेक अर्थ में मेनका जी के से नैहर दिसनका लोक भेलखिन। जी जी जी, अपने अपने से ओ कहबो केलखिन। हुनका कही जे ई आलोचना के सार्थक ढंग से नहि नहि, अहाँ अहाँके तऽ और कनि निर्मम हेबाक चाही छल, अहाँ तऽ बहुत बचा देलियनि। जी, हम हुनका से कविता सुनी जा हमरा लगैया जे ओ ओरिया रहली है कविता। जँ ओरिया गेल हैं तऽ सीधा कविता पर अपना सब आबी। जी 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 जी, हम ई लॉकडाउन में लिखलहुँ हैं कविता जकर शीर्षक अछि संकल्प यात्रा। जी, आवाज आबि रहल अछि? जी, आबि रहल अछि। हाँ, आबि रहल अछि। परायल छल कहियो पपियाहा पेटक लेल मातृभूमि छोड़ि शहर दिस। परायल छल कहियो पपियाहा पेटक लेल मातृभूमि छोड़ि शहर दिस। अंचो के पसरऽ लागल एकटा अदृश्य लसेर, करऽ लागल आक्रमण, घुटऽ लागल मनुख के, मचाबऽ लागल हाहाकार। नुका लागल लोक अपन अपन घर में, नगर महानगरक अट्टालिकाक हेतु पसेना बहौनिहार सबके भगाबऽ लगलै तखने। करैत रहल अनुनय विनय ओ सब, मंगैत रहल भीख सुरक्षाक। ओहि अट्टालिकाक देवाल सबक भूगोल में विलीन भऽ गेलै ओकर सबक आवाज। ओहि अट्टालिकाक देवाल सबक भूगोल में विलीन भऽ गेलै ओकर सबक आवाज। प्राण रक्षाक एकमात्र आस नेने घुरऽ लागल गाम। प्राण रक्षाक एकमात्र आस नेने घुरऽ लागल गाम। साइकिल रिक्शा ठेला आकि पैरे समेटने अपन गृहस्थी। साइकिल रिक्शा ठेला आकि पैरे समेटने अपन गृहस्थी। बुझल छलै ओकरा सबके, बुझल छलै ओकरा सबके एहि महानगरसँ ओकर गामक दूरी। बुझल छलै ओकरा सबके एहि महानगरसँ ओकर गामक दूरी। महानगर में पेटसँ जे रोटी के दूरी छलै ताहिसँ कमे बुझेलै गाम। महानगर में पेटसँ रोटी के जे दूरी छलै ताहिसँ कमे बुझेलै गाम। आ एहि यात्रा में जे पहुँचल गाम, आँखिसँ झरैत नोरक संग अभरि गेलै ओकर चेहरा पर मुस्की। आ एहि यात्रा में जे पहुँचल गाम, आँखिसँ झरैत नोरक संग अभरि गेलै ओकर चेहरा पर मुस्की। बाजऽ लगलै भितरिया संकल्प, लोक भने जे कहौ, लोक भने जे कहौ, आब रहतै नहि परती कोनो खेत, आब रहतै नहि परती कोनो खेत, सुखेतै नहि पोखरि, श्रम हिलकोर मारतै गाम में, लहलहा उठती धरती, लहलहा उठती धरती। धन्यवाद। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बहुत बढ़िया और बहुत धन्यवाद जे अपने कविता सुनेलिए और हम रोशन जनकपुरी जी के सेहो धन्यवाद, ओ ई उहि देलनि हमरा, ई विचार देलनि, कविता सुनल जाय। प्रोग्राम बिल्कुल अंत में आबि गेलै। हमसब जहिना समय के दोसर लजबी जी छै एकटा समय से सुना दी। हाँ जी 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 हाँ जरूर जरूर। हाँ दोसर कविता नहीं कह सुना। कविता के शीर्षक अछि स्त्री। हम लजबिज्जी छी, अहाँक पैरक ठोकरसँ मौला जाइत छी, ई भ्रम अछि अहाँक। हम लजबिज्जी छी, अहाँक पैरक ठोकरसँ मौला जाइत छी, ई भ्रम अछि अहाँक। साँच तऽ ई जे हम अहाँक सोझा आर सीना तानि कऽ ठाढ़ भऽ जाइत छी। साँच तऽ ई जे हम अहाँक सोझा आर सीना तानि कऽ ठाढ़ भऽ जाइत छी। हम गाछ छी, हम गाछ छी, अहाँ भने पानि दिअ हमरा, मुदा साँच तऽ ई जे पांगल गाछ सबसँ टुस्सी बनि पनकि जाइत छी हम। अहाँ पूरे परिवार सरे समांगे खुशी अमावस्याक दिन उकन्नन कऽ दै छी हमरा। अहाँ पूरे परिवार सरे समांगे खुशी अमावस्याक दिन उकन्नन कऽ दै छी हमरा, तैयो फेर अगिला साल ओहिना ठाढ़ भऽ जाइत छी हम। तैयो फेर अगिला साल ओहिना ठाढ़ भऽ जाइत छी हम। हे एकटा बात मोन राखब, जहिया कहियो अपन कुलदेवताक पूजा वा अपन पुरखाक श्राद्ध वा तर्पण करब, अहाँ संकल्पक लेल अपना आजुरमे राखही पड़त हमरा। संकल्पक लेल अपना आजुरमे राखही पड़त हमरा। धन्यवाद। बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत बढ़िया, धन्यवाद। जँ हमरा सब लग समय हेतै तऽ हमसब किछु और कविता सुनितहुँ, मुदा समय के अपन सीमा छै, समय के अपन व्यवस्था छै। हम ई प्रोग्राम के बिल्कुल अंत में ठाढ़ भऽ कऽ दू तीन टा गप कहऽ चाहै छी जे हमर अजुका आदरणीय वक्ता श्री विनय भूषण जी और श्री श्याम दरिहरे जी एखन अंत धरि अपना सबक संगे रहला। श्याम दरिहरे जी तऽ किछु काल रहला, मुदा विनय भूषण जी के विचार हमसब बिल्कुले नहि सुनि सकलहुँ। कोनो बात नहि छै सर, हम अपने से कहऽ चाहै छी जे होइ छै कखनो काल इंटरनेट ककरो संग नहि दै छै वा आन टेक्निकल समस्या छै, सब संगे होइते रहै छै। हमरो सब संगे कहियो होइया, आइ अहाँ संगे भऽ गेल है। हमरो सबके बात के मने ई कष्ट है जे अपने विचार नहि सुनि सकलहुँ। हम जनै छी अपने कते सीरियस लोक छी, अपने सीरियसली एकरा पढ़ने हेबै आ तकर बाद एहि पर विचार अपने करितियै, अपने अपन विचार दैतियै, से एकटा हमरा सब लेल एकटा नीक गप होइतै, मुदा से नहि भऽ सकलै। कोनो बात नहि सर, अगिला बेर अपने विचार लेबै, हमसब कोनो दोसर प्रोग्राम में अपने विचार लेबै। हमहूँ क्षमा प्रार्थी छी अपना प्रति, अपन समस्त टीम के संगे अहाँ से क्षमा प्रार्थी छी। श्याम दरेहरे सर अंत तक नहि रहि सकला इंटरनेटक कारण, तऽ तैयो हुनका प्रति हम आभार व्यक्त करै छियनि जे सर जते काल रहला अपन विचार हमरा सबके अवगत केला, अपन समय देलनि एहि परिचर्चा के लेल, ताहिके लेल बहुत आभार। रोशन जनकपुरी जी, अजुका लेखिका श्री मेनका मल्लिक जी के नैहरक लोक अंत तक संग पुरलखिन, ई एकटा विशिष्ट गप, ई बहुत नीक लागल और से ओ रहला तक अपन समय देला, तहियो लेल बहुत आभार सर, अहूँके बहुत आभार जे एक कार्यक्रम के लेल समय देलहुँ और अपन पूरा वक्तव्य, अपन पूरा बात विचार अपन हमरा सब संगे बटलिए के लिए बहुत धन्यवाद सर। स्वाति शाकंभरी जी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। हम जनै छी अहाँ अपने असम सिलचर में रहै छी, ओतऽ इंटरनेट के समस्या बहुत नीक नहि, मने इंटरनेटक सुविधा बहुत नीक नहि छै, तैयो अपने रहलहुँ, से अहाँके बहुत बहुत धन्यवाद। हम जनै छी जे मने बच्चा एखन एखन साँझक बेर छै, तंग करबा स्वाभाविक छै, मुदा तैयो अहाँ अंत तक बनल छी, बहुत धन्यवाद अहाँके एहिके लेल। अंत में हमर वाइल्ड कार्ड एंट्री श्रीमान श्री अजीत आजाद जी, जे आबि कऽ अंत में अपन मने हमरा सबके अपन विचार से अवगत करेला, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। एना कहै जे कने जे एक रति हमसब कने डाउन भऽ गेल रही तकरा चार्ज केला, प्रोग्राम के चार्ज केला, I mean हमर कहक मतलब जे प्रोग्राम के चार्ज केला, से बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद हुनको। और धन्यवाद तऽ हमर खोता मैथिली कविता संग्रह मेजर परमेश्वर झा पहरी के सेहो, संगे परफेक्ट क्राइम मैथिली जासूसी उपन्यासक लेखक श्री सुनील आनंद झा के सेहो, एक मुट्ठी इजोर मैथिली कथा संग्रह के लेखिका डॉक्टर अलका वर्मा जी के सेहो, दादी माँ खिस्सा मैथिली बाल कथा संग्रह श्री प्रवीण प्रवीण भारद्वाज जी के लिखल जे छनि तिनको बहुत धन्यवाद। आ यह मेरा मन हिंदी कविता संग्रह के लेखक डॉक्टर चंद्रमोहन झा के सेहो बहुत धन्यवाद जे एहि कार्यक्रम के प्रायोजन में अपन सहयोग देलनि, आर्थिक रूप से सहयोग केलनि एहि कार्यक्रम के करे में। हम बहुत बहुत आभारी होइत छी सब गोटे के प्रति। और अंत में ई सबटा सहयोग, ई सबटा समय, ई सबटा तैयारी धैले रहि जायत जँ अपने लोकनि नहि देखितहुँ एकरा, तऽ अपने लोकनि मूल रूप से मने मूलाधार में छियै कार्यक्रम के, से अपने लोकनि देखलियै, ताहिके लेल अपनेहो सबके बहुत बहुत धन्यवाद। देखलियै अपन कमेंट सब, बहुत रास कमेंट देखलहुँ हेँ। बहुत रास कमेंट में कखनो काल ई होइ छै जे कोनो कमेंट मिक्स कऽ जाइ छै स्क्रीन पर डिस्प्ले होबऽ से वा प्रश्न लेला से, तैयोके लेल जँ कोनो एहन भेल होइ तऽ हमरा सबके क्षमा करी। ई छलै ओझका छलै गेल सधारित अछि माइक पोथी पर ई परिचर्चा आयोजित छल। अगिला रवि के फेर अपना सब 4:30 बजे साँझ में भेंट होयब एकटा नव पोथी के संगे, एकटा नव पैनलक संगे। आब तक के लेल कोरोना के समय छै, अपने लोकनि घर में रहियौ, सुरक्षित रहियौ, ताहि शुभकामनाक संग नमस्कार, प्रणाम, शुभरात्रि।